श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपूतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालव्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। वर्णानामर्थ संघानां रसाणां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वन्दे वाणी विनायको। भवानी शंकरो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणो। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीताराम गुरग्राम पुण्यारण्य विहारिणो वन्दे विशुद्ध विज्ञानो कपीश्वर कपीश्वरो। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीता समारोपितवाम पाणो महासायक चारु चापं नमः निरामं रघुवंश नाथम्। रामं रामानुजं सीतां भरतं भरतानुजं सुग्रीवं वायुसूनुं च प्रणमामि पुनः पुनः। उलंग सिंधो सलिलं सलीलं यह शोक वहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जने। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमः। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोड़ प्रभु, जय जय माखन चोर। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, राधे श्याम जय राधे श्याम, ओ राधे श्याम जय राधे श्याम, सीताराम जय सीताराम, सीता राम जय सीताराम, सीताराम जय जय हो सीताराम, सीता सीताराम जय सीताराम, सीता राम जय सीताराम, ओ सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे सहित सब नारी, एह विधि गर्व सहित सब नारी। भाई हृदय हर सित सुख भारी, भाई हृदय हर राही नाग मुनि देवा, स्तुति करही नाग मुनि देवा, बहुविधि लावही निज निज सेवा, बहुविधि लाभहि निज निज सेवा, बहुविधि लावही निज निज सेवा, बहुविधि लाभहि निज निज सेवा। जा दिन ते हरि गर्भहि आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। संत का आदेश के अनुसारे भगवान के चलऽ पड़ै छै। भगवान कहै छथिन हम स्वतंत्र छी। देवर्षि नारद बाबा सेहो कहलखिन, कहल परम स्वतंत्र न सिर पर को। हाँ, परम स्वतंत्र छी, अहाँके कपार पर कियो ने, मने अहाँ से ऊपर कियो ने, जे मन फराय से करै छी। लेकिन ई बात नहीं छै। भागवत में भगवान तमसा के नारद बाबा कह दिलखिन। नारद बाबा के ई बहाना छी, लोक कहै छनि भगवान के। नारद जी तऽ लीला केलखिन। अब गप बंद कयल जाओ सरकार से, सब गोटे गप करब तहन काज चलत। अब ध्यान दियो इमहर। हाँ, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। निंद्रा भंग कथा छेदो दंपत्यो प्रीति भेदनम शिशु मातृ विभेदश्च ब्रह्म हत्या समम स्मृतम। सूतल व्यक्ति के जगबे वाला, कथा में हल्ला करे वाला, बर कनिया में झगड़ा लगबे वाला, मैं बेटा के अलग करबे वाला, एकरा सबके ब्रह्महत्या के दोख लगे छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे। संत के अनुसार भगवान के चलऽ पड़ी छै। देवर्षि नारद जी कहलखिन तो राम बनऽ पड़लनि भगवान के। पत्नी के हरण भऽ जाय तऽ भगवान के हरण करबऽ पड़लनि। नारद जी के वचन के सत्य करऽ पड़लनि भगवान के। श्रीमद् भागवत महापुराण में कहै छथिन भगवान अम्बरीश जी महाराज के प्रसंग में दुर्वासा जी से कहै छथिन भगवान, अहम भक्त पराधीनो यह स्वतंत्र इव द्विजा। हम भगवान जरूर छी लेकिन स्वतंत्र नहीं छी। श्रीमद् भगवत गीता में कहै छथिन हम स्वतंत्र छी, सबक अध्यक्ष छी, सबक पालन करता छी, हमरा इशारा बिना किछु नहीं होइ छै, सबही नचावत राम गोसाई। लेकिन जखन भक्ति के विषय अबै छै ने तो भगवान के नाच नचा देलखिन गोपी सब, भगवान के सब कर्म कऽ देलखिन मिथिला के सखी सब। तो भगवान भक्ति में स्वीकार केलखिन ओहि सिद्धांत के। भगवान प्रेम के बस सबटा नियम के त्याग कऽ देलखिन। अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा, प्रबल प्रेम के पाले पड़कर हरि को नियम बदलते देखा। तो भगवान देखियो नियम के बदल रहा, जे कि वेद में भगवान कहै छथिन अजन्मा छी हम, जन्म लैते नहीं छी, अगोचर छी, हमरा केओ देख नहीं सके। लेकिन भगवान सब सिद्धांत के स्वीकार कर रहल छथिन, कियाकि गुरु वशिष्ठ जी महाराज कह देलखिन जे 4 गो बेटा है था। तो भगवान कहबाक रहन असगरे, लेकिन गुरु जी कह देलखिन जे 4 टा बेटा अहाँके हैत। तो गुरु मेहरबान तो चेला पहलवान, भगवान के 4 रूप धारण करऽ पड़लै। चारू एके छथिन। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, कुनको में कोनो अंतर नहीं छै। जनक जी महाराज जखन विवाह करेलखिन बेटी सबके, तऽ ओतऽ लिखलखिन गोस्वामी बाबा, जहिना राम जी के सम्मान भेलनि तहिना तीनू गोटे के भेलनि, सबके बराबर। लेकिन जखन अग्नि देवता खीर पात्र लग प्रकट भेलखिन, तीनू माँ ओ खीर खेलखिन है, तो भगवान गर्भ में आबि कऽ निवास करऽ लगलखिन। भगवान तो सब ठाम छथिन, हुनका तो आबऽ जाय नहीं पड़तनि। ईशावास्यमिदं सर्वं यत् किंचित जगत्याम जगत, जगत के कण कण में विद्यमान छथि। भागवत में लिखल छै, सा देव की सर्व जगन निवास, निवास रेताम नितराम न रेजे। संपूर्ण जगत जिनका भीतर छथिन, आय ओ देवकी मैया के एतनी टा कोख के भीतर में विद्यमान छथि भगवान। प्रेम के बस भगवान के बंदी बना लेलखिन है भगत सर। तैं गोस्वामी बाबा कहथिन, जा दिन ते हरि गर्भ आए, मने भगवान लीला से गर्भ में आबि गेलखिन है कि माँ के भऽ गेलनि अनुभव जे हमरा पेट में बच्चा आबि गेल। सकल लोक सुख संपत्ति छाए, चारू दिस महाराज सुख संपत्ति आनंद एकर वर्षा होबे लगलै। एहि विधि गर्भ सहित सब नारी, तीनू माँ गर्भवती भेलखिन। समय आबि गेलै। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष हरिजित अभिप्रीता। भगवान के सब नक्षत्र प्रिय छनि, लेकिन नक्षत्रों में सबसे बेसी प्रिय छथिन भगवान के अभिजित नक्षत्र। 27 टा नक्षत्र छथिन, लेकिन अभिजित के संजोग होइ छै महाराज। ई कखन संजोग होइ छै? जखन भगवान के आबै के इच्छा होइ छनि तखन। तो भगवान अभिजित नक्षत्र के संजोग में, कर्क लग्न में, पुष्य नक्षत्र में अभिजित के संजोग भऽ रहल छै। राम जी के जे वाल्मीकि रामायण के अनुसार ये पूरा भगवान के बायोडाटा छै। मंगल दिन ठीक मध्य एकदम 12 बजे मध्य दिवस में, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। जखन लोग खा पी के विश्राम करै छथि, ओहि समय के नाम छै मध्यान्ह। आप विश्राम करू, ओहि विश्राम के काल में सो अवसर बिरंची जब जाना। सबसे पहले ब्रह्मा जी के पता चललै भगवान आबि गेला। तो भगवान के स्वागत करे ले समस्त देव वृंद, नाग वृंद, यक्ष वृंद, मुनि वृंद सब एलखिन। स्तुति करही नाग मुनि देवा, बहु विधि लावहि निज निज सेवा। जिनका जे जुड़लनि से लऽ गेलखिन भगवान लगमे, खाली हाथ नहीं एलखिन, भगवान के सेवा केलखिन। देवता से पुष्पक विमान पर बैस के आकाश मार्ग से पुष्पक बारिश कर रहल छै। आकाश में घमाघम नगारा सब बाजे लगले महाराज। सुर समूह विनती करी पहुंचे निज निज धाम, जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। देवता सबके जखन स्तुति कयल भऽ गेलनि तऽ देवता सब चलि गेलथि, भगवान प्रकट भऽ गेलखिन। माँ के कोख से बाहर निकलि गेलखिन, लेकिन माँ के पेट से निकलै छथिन तऽ जीव बच्चा रहै छथिन, लेकिन भगवान तऽ वचन देने रहथिन जे अपने सनक, मनु महाराज कहने रहथिन अपने सनक हमरा अहीं सनक बेटा हुए। तो भगवान के भेलनि जे कहीं भऽ सकैए हमर भक्त के ई नहि होइन जे कहीं दोसर गोटे ककरो पठा देलखिन, कियाकि भगवान लगमे तऽ एहन मुँह कान वाला लाखों करोड़ों छनि। भगवान के दरबार में जखन प्रवेश करबै तऽ हमरो अहाँके मुँह कान तहिना भऽ जायत, सबक मुँह कान एके रंग भऽ जेतै। वैकुंठ में प्रवेश करबै तऽ वैकुंठ सनक भऽ जेबै, आ शिवलोक में प्रवेश करबै तऽ बाबा सनक मुँह कान भऽ जायत। सब अपन अपन मुँह कान सनक ग्रुप वाला लोक राखै छै ने। जे पार्टी में जेबै ओकर चिन्ह ओकर वेशभूषा धारण करऽ पड़त। ई नहि जे पार्टी में छियै में रहबै जेडीयू में आ मुँह कान बना कऽ रखबै अहाँके राजद वाला से नहि हैत। जाहि ग्रुप में रहबै ग्रुप के ओकर पूरा परिवेश होइ छै। जखन धुंधकारी के वैकुंठ भेट गेलनि, वैकुंठ से जखन धाम एलनि तऽ हुनकर स्वरूप बदलि गेलनि। जेकि हुनकर स्वरूप रहनि प्रेत वाला, लेकिन पीतवासा घन श्यामो तुलसी दाम मंडित, जाकि आप वैकुंठ में प्रवेश करथिन, विमान एलनि तो हुनकर स्वरूपे बदलि गेलनि, पीताम्बरी पहिर लेलखिन, कंठी चंदन तिलक और 4 गो हाथ भऽ गेलै, नीलाम्बुज श्यामल कोमलांगम, पूरा शरीर नीलमणि के समान भऽ गेलै। वह देवी भागवत पढ़ियो, भगवती के दरबार मणिद्वीप में जे प्रवेश करै छै ओ स्त्री बनऽ पड़ै छनि हुनका, पुरुष के प्रवेश नहीं छै ओतऽ। भगवती के जे सेवक, राधा रानी के जे सेवक, जानकी जी के जे सेवक छथिन, उनका सखी बन के जा पड़ै छनि भगवान लग। और शिव महापुराण पढ़ियो, भोला बाबा के जतेक चेला छथिन से भोले बाबा के स्वरूप में छथिन, जटाजूट धारण केने, भस्म लगेने, हाथ में त्रिशूल रहबे करतनि, ई हुनकर स्वरूप छै। तो भगवान प्रकट भऽ के चतुर्भुज रूप देखेलखिन। ई भगवान के अक्षय कोश रूप छनि विराट पुरुष के, जतऽ से समस्त देवता प्रकट होइ छथिन ओहि अक्षय कोश के नाम छै नारायण विष्णु। विष्णु सर्व गुहाशय भागवत में देलखिन है। भगवान विष्णु मने ई नहीं बुझि लेबै तऽ छोटका छिया ओ सब ऊपर छथि, से सब नहीं। अमर कोश में भगवाने के नाम विष्णुओ छियै। विष्णवे प्रभ विष्णवे, विष्णु सहस्र नाम में विष्णवे प्रभ विष्णवे। विष्णु मने सर्वव्यापक, विष्णु मने सर्वव्यापक भगवान आए रूप धारण कऽ के प्रकट भेलखिन है और ई देखेलखिन है जे हम अहाँके ठकलहुँ नहि, जे गछने रही सएह काज कऽ रहल छी अहाँ। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी। भगवान कौशल्या मैया के गर्भगृह में प्रकट भेलखिन। ई लाभ दशरथ जी के प्राप्त नहीं भेलै, ई लाभ कौशल्या जी के प्राप्त भेलै। कौशल्या जी के किया प्राप्त भेलै? कियाकि जखन कौशल्या जी पूर्व जन्म में शत्रुपा महारानी रहे, मनु जी महाराज कहलखिन भगवान से जे अहाँ सनक पुत्र हमरा हुए, लेकिन शत्रुपा नहीं किछु मंगलखिन भगवान से। भगवान कतबो कहलखिन जे अहूँ किछु हमरा से मांगि लिअ, अहाँके पति देखलियै मंगलथि हमरा से। शत्रुपा कहलखिन ओ तऽ मांगिए लेलखिन, तऽ आब हम मंगबै की? हमर स्वामी जे वरदान मंगलथि हमरा बड़ा नीक लागल, हमरा अहाँसँ किछु मांगैके मोन नहि भऽ रहल है, कियाकि हमरा तऽ सब किछु भेटे गेल। तऽ भगवान सोचै छथिन जे शत्रुपा मैयाके मोन कतेक उदार छनि जे एते तपस्या केलाके बादो आ यदि कनिया पढ़ि लिख लै छै तऽ ओकरो मोन होइ छै हम नौकरी करी। बर यदि नौकरी करै छथिन ठीक छै, तैयो मोन होइ छै पत्नीके जे हमहूँ करी। लेकिन शत्रुपा मैया कहलखिन हमरा किछु मोन नहि भऽ रहल है, हमर स्वामी जे मंगलथि तऽ हमरा लेल वएह पर्याप्त। तऽ भगवान कहलखिन तखन हिनका कनि बढ़िया जकाँ हिनका अपन हम स्वरूप के दर्शन करा दियन जे दुर्लभ छै, से कौशल्या महारानी के दर्शन करा देलखिन। लोचन अभिरामा तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी, भूषण बनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। कौशल्या महारानी भगवान के स्तुति केलखिन है। भगवान एहि जगत के कल्याण करे ला प्रकट भऽ गेलखिन है। विप्रधेनु सुर संत हितालिन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। अवतरति इति अवतारः, जिनकर अवतरण होइ छनि मने ऊपर से जे नीचा उतरलथि ओकरे नाम छी अवतार। भगवान कतऽ से एलखिन? साकेत से एलखिन, वैकुंठ के त्याग कऽ के एलखिन। प्रेम के बस में भगवान जे वेद में कहै छथिन जे हम अजन्मा छी, से जन्माद्यस्यतः भगवान जन्म धारण केलखिन। वेदांत कहै छथिन महाराज बलराम उद्धव जी महाराज कहलखिन नंद बाबा से, न माता न पिता तस्य न भार्या न सुतादय नात्मीयो न परश्चापि न देहो जन्म एव च। उद्धव जी के जखन अभिमान रहे तो उद्धव जी कहलखिन जे ओ जन्मै नहीं छै, नहीं हुनका शरीर छै, नहीं ओ जन्म लै छै, नहीं हुनकर केओ my बाप छै। उद्धव जी कहलखिन ने किया कनै छियै अहाँ एकटा कृष्ण कन्हैया के लेल, ओ ककरो नहीं छिया। गोपियो सबके जाके सएह कहलखिन, हुनका सब प्रेम नहीं करू, ओ ककरो नहीं छथिन। अरे वो तो जन्मे नहीं लै छथिन, वो तो लीला करे लेलथि, नाटक करे लेलथि। लेकिन ओ उद्धव जी के ज्ञान टूटि गेलै, ओ ज्ञानक अभिमान सबटा समाप्त भऽ गेलै। जखन वृंदावन के कण कण में देखलखिन भगवान श्याम सुंदर कन्हैया के खेल खेलैत, सबटा अभिमान समाप्त भऽ गेलै। भगवान वेद के बात सत्य छै कहै छथिन, लेकिन बिंदु जी महाराज के पाती सुनियो। प्रबल प्रेम के पाले पड़ कर हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा। अपना मान टले टल जाए, अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा, भगत का मान न टलते देखा, हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा। जिनके चरण कमल कमला के, जिनके कमल कमल कमला के, जिनके चरण कमल कमला के, जिनके चरण कमल कमला के, करतल से न निकलते देखा, करतल से ना निकलते देखा। उनको ब्रज के कंटक पथ पर, उनको ब्रज के कुंज गली में कंटक पथ पर चलते देखा, कंटक पद पर चलते देखा, हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा। जिनके बंक भ्रिकुटी के भैसे, जिनके बंक भ्रिकुटी के भैंसे, सागर सप्त उछलते देखा, सागर सत्य उछलते देखा। उनको माँ जसोदा के भैसे, उनको माँ जसोदा के भैसे, अश्रु बिंदु मृग ढलते देखा, अश्रु बिंदु मृग ढलते देखा। हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा। प्रबल प्रेम के पाले पड़ कर, प्रबल प्रेम के पाले पड़ कर प्रभु को बदलते देखा। अपना मान टले टल जाए, अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा, भगत का मान न टलते देखा। प्रभु को नियम अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा। भगवान सब वचन के कात कऽ दै छथिन। या तऽ भगवान के लौकिकता छियनि, तैं ने भगवान घर घर में पूजित छथिन। दशरथ जी महाराज के सूचना भेटलनि, जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। वशिष्ठ जी कहने रहती न, धरहु धीर होई है सुतचारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। वशिष्ठ जी सब बात कह देने रहती। एक दिन दुर्वासा जी सेहो आयल रहती। दुर्वासा जी सेहो पूछलखिन दशरथ जी, ओ तऽ सब खोले के कहि देलखिन, भगवाने अहाँ घर में बेटा बनि के आबि रहल छथि और केओ नहि, स्वयं पर ब्रह्म परमात्मा चारि रूप धारण कऽ के तहत अहाँ घर में धर्म अर्थ काम मोक्ष ई पुरुषार्थ चतुष्टय अहाँके घर में प्रकट हेता। तैं दशरथ जी मोने मोन सोचै छथिन जिनकर नामे लेलासँ शुभ भऽ जाइ छै, मंगल भवन मंगलहारी भाय कुभाय अनख आलसहु, नाम जपत मंगल दिशि दसहु, ओ भगवान हमरा घरमे बेटा बनि कऽ आबि गेलखिन, ई विश्वास नहि भऽ रहल छै। परमानंद पूरी मन राजा, परमानंद के प्राप्ति भेलनि, आनंदो में परम आनंद के प्राप्ति भेलनि। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना, मानहु ब्रह्मानंद समान। ब्रह्मानंद ककरा कहै छै? उपनिषद में वर्णन केलखिन हैं जे ब्रह्मा जी के जतेक सुख छै एहि संसार में सबसे बेसी सुख ब्रह्मे जी के छै, कियाकि ब्रह्मा जी पूरा संसार के सबसे नमहर पद पर बैसल छथि। संसार कतऽ तक छै? पाताल से लऽ कऽ ब्रह्मलोक तक संसारे छै। ब्रह्मोजी माया के वश में छै, नीचा पाताल तक, लेकिन सबसे सुप्रीम पद पर में ब्रह्मा जी बैसल छथि। तऽ ब्रह्मा जी के जतेक सुख छनि तकर अनंत अनंत सुख जकर वर्णन नहि कयल जा सकैए ओतेक सुख छै ब्रह्मानंद में। माने ब्रह्म का आनंद, ब्रह्म के प्राप्ति के जे आनंद छै तकरा वर्णन नहि कयल जा सकै। न प्रवचने न लभ्य, उपनिषद में कहलखिन ओ प्रवचन से प्राप्त नहीं हेता। यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। अद्भुत रामायण में कहै छथिन जे हुनका एहि आँखि से नहि देख सकै छी, एहि कान से नहि सुनि सकै छी, एहि हृदय से अनुभव नहि कऽ सकै छी, तहन अनुभव हेतै केना? कहलखिन जाहि दिन हुनकर मोन भऽ जाइ छनि ई हमरा चिन्ह लिअ तऽ चिन्हा दै छथिन, सुनि लिअ तऽ सुना दै छथिन, देखैके इच्छा दिखाबैके छनि तऽ देखा दै छथिन। तैं कहियो काल देखबै हृदयमे अद्भुत झांकी प्रकट भऽ जाइ छै, लेकिन सब दिन प्रकट नहि हेतै। अहाँ पूजा पाठ तऽ कऽ रहल छी रोज, लेकिन कहियो काल को आनंद अबै छै हृदयमे। जब तऽ रोज कऽ रहल छी, लेकिन कहियो काल अहाँके 5 मिनट ल 1 मिनट ल आनंद हृदयमे आबि जायत भगवान के प्रति, से अद्भुत आनंद रहै छै। ओ आनंद है दशरथ जी महाराज के प्राप्त भेलनि। आनंद भेलनि तऽ की केलखिन? परमानंद पूरी मन राजा। जकरा आनंद भेटै छै ने ओ केवल असगरे टा नहि लूटै छै। रसगुल्ला खाइए टा मे आनंद नहि छै, बेसी बांटे मे आनंद छै। भोजन यदि अहाँ करबै तऽ अहीं टा स्वाद बुझबै, आ यदि बाँटि देलियै तऽ 5 गोटे यदि कहलकै आहा, हृदय द्रवीभूत भऽ जाइ छै। तऽ जतेक खायमे नहि आनंद छै ताहिसँ बेसी खुआबैमे आनंद छै। तऽ परमानंद दशरथ जी महाराजके तऽ भेट गेलनि, सोचलखिन ई कनि एकरा बाँटि दियै, कियाकि बँटलासँ वृद्धि भऽ जेतै। बँटलासँ की होइ छै? वृद्धि होइ छै। तऽ विद्वान पुरुष, धर्मात्मा पुरुष सदैव ओकरा बाँटैके प्रयास करै छथि, वितरण करै छथि। कहलखिन वितरण केलासँ की हेतै यौ? कहलखिन वितरण करैवलाके बैतरणी नहि जाय पड़ै छै। वितरण शब्द बैतरणी शब्द हुनका दू ठाम नहि जाय पड़तै, हुनका रण और बैतरणी में नहि जाय पड़तै। तैं सदैव वितरण करैके स्वभाव बना के रखबाक चाही। समटे वाला स्वभाव दुनिया में तो रखते छै लोग, लेकिन वितरण करैके प्रयास। नदी के एहि दुआरे पूजा होइ छनि जो वितरण करै छथिन। गाछके पूजा एहि दुआरे होइ छनि जो वितरण करै छथिन। सूर्यके पूजा एहि दुआरे होइ छनि ओ अपन किरणके वितरण करै छथिन। तऽ जे वितरण करतै ओ दानी भेला, दानीके पूजा सदैव होइ छै। दशरथ जी महाराज तुरंत हकार दऽ देलखिन, कहा बलाय बजा बहु बाजा। आब तऽ महाराज रंग बिरंग के वाद्य यंत्र सब अयोध्या में बाजऽ लगलै। गुरु वशिष्ठ जी महाराज के हकार गेलनि, ओहो ब्राह्मण गण के संग एलखिन। अद्भुत महाराज भगवान के स्वरूप छनि। अनुपम बालक देखिन जाई, अनुपम बालक देखिन जाई, रूप राशि गुण कहि न सिराई, रूप राशि गुण कहि न सिराई। ध्वज पताक तोरण पुरछावा, ध्वज पताक तोरण साजा, कहि न जाय जही भांति बनावा, कहि न जाय जही भांति बनावा। सुमन वृष्टि आकाश ते होई, सुमन वृष्टि आकाश ते होई, सुमन वृष्टि आकाश ते होई, सुमन वृष्टि आकाश ते होई। ब्रह्मानंद मगन सब लोई, ब्रह्मानंद मगन सब लोई, ब्रह्मानंद मगन सब लोई, ब्रह्मानंद मगन सब लोई। कनक कलश मंगल वरि धारा, कनक कलश मणिवर धारा, गावत पैठै भूप दुआरा, गावत जय भूप दुआरा, गावत पैठै भूप दुआरा, गावत जय भूप दुआरा। हरि आरती निवाचरी करही, हरि आरती निवासन करही, हरि आरती निबछावर करही, हरि आरती न्योछावर करही। बार बार शिशु चरणन ही परही, बार बार शिशु चरणन परही। सर्वस दान दीन सब काहू, सर्वस दान दीन सब काहू। यही पावा राखा नहीं ताहू, यही पावा राखा नहीं आहू। मागध सूत बंदीगण गायक, मागध सूत बंदीगण गायक, पावन गुण गावै रघुनायक, पावन गुण गावै रघुनायक। परमानंद पूरी मन राजा, कहा बुलाय बजा वही बाजा। बाजा वाला सबके बजाओ, हकार दऽ दियौ पूरा अयोध्या नगरी में। गुरुजी महाराज के आगमन भेलनि, भगवान के जात कर्म संस्कार भेलनि। समस्त अयोध्या नगरी के ध्वजा से, पताका से, तोरण से नगर के सजा देल गेलै महाराज। वर्णन नहीं कैल जा सके एकर। देवता सब आकाश से पुष्प वृष्टि कऽ रहल छथि, ब्रह्मानंद में सब मगन भऽ रहल छथि। कनक कलश मंगल भरी थारा, सोना के कलश में वस्तु सामग्री सब लेने सखी सब आबि रहल छथिन। वृंद वृंद मिली चली लोगाई, महिला सब, सखी सब, स्त्री सब झुंड के झुंड आबि रहल छथिन और दिव्य दिव्य श्रृंगार कने आबि रहल छथि। मागधगण, सूतगण, बंदीगण आबि के दशरथ जी महाराज के रघुवंश के चरित्र के वर्णन कऽ रहल छथिन महाराज। सुंदर जे छै से कस्तूरी चंदन से, केसर से गली गली के सजायल गेलै महाराज। सर्वस्व दान कऽ रहल छथि। सर्वस्व दान माने की? सर्वस्व दान कऽ देलखिन संपत्ति के। ओ ब्राह्मणगण के दया लागि गेलनि। ब्राह्मणगण सब कहलखिन ई लऽ कऽ हम की करब, एतेक रास साम्राज्य हमरा दऽ देलथि, सबटा सबटा अयोध्या के जतेक संपत्ति रहै से लुटा देलखिन, किछु नहि रखलखिन दशरथ जी महाराज, एकटा चौवन्नी तक नहि रखलखिन। ब्राह्मणगण कहलखिन सरकार एकर आवश्यकता हमरा सबके नहि है, ई यदि अहाँ रखबै ने तऽ कनि एकर बढ़िया जकाँ काज हेतै, राज्य के संचालन हेतै, प्रजा के पालन हेतै। हम सब तऽ तपस्वी छी, महात्मा छी, भक्ति भजन करे वाला, तऽ सब वापस लौटा देलखिन महाराज। जेहि पावा राखा नहीं ताहू, वापस कर देलखिन। घरे घरे बधैया बाजि रहल है, गृह गृह बाज बधाव शुभ। प्रगटे सुषमा कंद हर्षवंत जहतः नगर नाड़ी नर वृंद। इमर कैके मैया के सेहो एकटा, सुमित्रा मैया के दूटा सुंदर लला भेलनि हँ। अयोध्या नगरी दुल्हिन जकाँ सजि धजि गेलखिन हँ। घरे घरे सुंदर सुंदर महाराज अगर गुग्गुल धूमन जरि रहल है, दीप जरि रहल है, अबीर छीटल जा रहल है। एतेक अबीर छीटल गेलै, भगवान के जन्मे में होली मना देलखिन सब गोटे। एतेक होली भऽ गेलै जे पूरा आकाश धुआं धुआं भऽ गेलै, लगै छै जेना राति भऽ गेलै। तो सूर्य भगवान जे जाइत रहैत रथ पर बैस कऽ, अचानक पता चलनि हमरा वंश में भगवान एलनि, मुड़ियारी देलखिन कनि ऊपर से, से जे देलखिन तऽ देखलखिन अन्हार गुज गुज, तऽ भेलनि जे भऽ सकै राति भऽ गेलै, आब अपन विश्राम कऽ लै छी। दिन के 12 बजे दिन में अपन ओ रेस्ट करऽ लगलथि अयोध्या नगरी में। पूरा दुनिया अन्हार भऽ गेलै, केवल इजोत अयोध्या टा में। मास दिवस कर दिवस भा मरम न जाने को, रथ समेत रवि था निशा कवन विधि हो। एक महीना तक वो अयोध्या के ऊपर में चक्कर लगबैत रहि गेलखिन और अयोध्या के सुंदरता के देख घोरो सब बिसरि गेलै, उतनी दिन चक्कर अपन काटऽ लागल। एक महीना तक अयोध्या में दिने भऽ गेलै, राति किया हेतै? एक महीना तक ओ अयोध्या महीना बधैया होइते रहि गेलै। इमर महाराज पूरा दुनिया अन्हार गुज, सब देवता पहुंच गेलखिन, सब विभाग के डिपार्टमेंट के जतेक मिनिस्टर सब पहुंचलखिन ब्रह्मा जी लग। सरकार हमरा राज्य में इजोत नहीं भऽ रहल है, हमरा राज्य में ई नहीं भऽ रहल है। तखन ब्रह्मा जी एलखिन सूर्य भगवान को बुझबै ले, कनियो होश है कि बिसरि गेलियै कते ड्यूटी करबाके अहाँके? कहलखिन हम तऽ ड्यूटी कहिए रहल छी, देखियौ तऽ हमर रथ तऽ चलि रहल है। कहलखिन कनि देखियौ जे अहाँके रथ कतऽ चलि रहल है। आ अयोध्येमे छियै अहाँ, पूरा त्रिभुवन अंधकार छै से बुझल है अहाँके? तखन होश भेलनि सूर्य भगवान, कहलखिन सरकार क्षमा करबै, लल्ला के जे मुँह देखलियै ने से होश समाप्त भऽ गेलै महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। बाजत आनंद बधाई हो रामा, बाजत आनंद बधाई हो रामा, बाजत आनंद बधाई हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधाई हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अयोध्या नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बहुत दिनन की आस लगी थी, बहुत दिनन की आस लगी थी, बहुत दिनन की आश लगी थी, बहुत दिनन की आस लगी थी। विधना आज पुरैया हरि बोल। प्रगट भये महाराज महल में, प्रगट भये महाराज महल में, प्रगट भये जय हो महाराज महल में, प्रगट भये महाराज महल में, नाचत लोग लुगैया हो रामा, नाचत नाचत लोग लुगैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। वेद मंत्र मुनि वृंद पढ़त हैं, वेद मंत्र मुनि वृंद परत हैं, गलियन गलियन वाद्य बजत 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 हैं, नाचत लोग लुगैया हो रामा, नाचत नाचत लोग लुगैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, बाजत आनंद बधैया रामा, फूल बरसावे सुर रैया हो रामा, अवध नगरिया फूल बरसावे सुर रैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया बाजत आनंद बधैया हो रामा, बाजत आनंद बधैया हो रामा, बाजत आनंद अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो राम अवध नगरिया। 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 यह रहस्य काहू नहीं जाना, दिन मनी चले करत गुण गाना। ई रहस्य किनको पता नहीं चल रहे। सूरज भगवान भगवान के गुणगान करे, अपन सौभाग्य के वर्णन करे। हमर सौभाग्य कतेक है जे हमरा वंश में अखिल जगत के स्वामी भगवान के प्राकट्य भेलनि, हमर वंश पवित्र भऽ गेल। जगत में दुएटा तऽ वंशे छै, जे वंश के उत्तम महत्व छै, उत्तम चरित्र छै, जिनकर गुणगान कयल जाइ छनि, एकटा सूर्य वंश, एकटा चंद्र वंश। इएह वंश तऽ वंश छै। श्रीमद् भागवत महापुराण में देलखिन हँ जे कलयुग में जखन अंत काल में कल्कि भगवान प्रकट हेतै, समस्त मलेच्छ के संहार कऽ के सनातन धर्म के स्थापना करते पुनः, तो सूर्य वंशे के जे अंतिम और चंद्र वंश के जे अंतिम जे वंश छथिन, अखनो तपस्या कऽ रहल छथिन जंगल में, हुनका राजगद्दी सौंप के तखन भगवान अलक्षित हेता। फेर सो सनातन धर्म और सतयुग के समय ओतऽ सब प्रारंभ भऽ जेतै। महाराज ब्राह्मणक सेना लऽ के केवल 24 घंटा के भीतर एतऽ भारत से लऽ के उत्तर प्रदेश संभल, संभल जिला छियै जतऽ कल्कि भगवान के अवतार हेतनि, संभल गाँव में, ओतऽ से लऽ के अमेरिका तक 24 घंटा में संपूर्ण विश्व के जतेक मलेच्छ छत्रा संहार कऽ देथिन। संग में सेना के रहतनि? ब्राह्मणक सेना, जे सब सत्य सनातन धर्म के ध्वजा के पकड़ के रखने रहते हुनकर सेना के लऽ के। एहि तरह अंत में वह सूर्यवंश और चंद्रवंश के जे अंतिम धरोहर से फेर से सतयुग के प्रारंभ करथिन। तो भगवान के बड़ा प्रसन्नता भेलनि। देखी महोत्सव सुर मुनि नागा, ब्रह्मा जी सने तऽ आयले रहथिन, ब्रह्मा जी तऽ सबके हाँकि के लऽ के चलि गेलखिन, आब मनुखक समय छियै, लेकिन मोन नहि भरलनि देवता सबके तऽ चोरा चोरा के आबि गेलखिन। ब्रह्मा जी सने आयले रहथिन, लेकिन तैयो रूप बदलि बदलि के, जेना एक बेर मेला देख लिया जाके तऽ मोन नहि भरै छै तऽ फेर जाके लोक मुँह कान बान्हि के चलि जाइए मेला देखै लए, ठीक तहिना देवता सब सेहो आबि गेलखिन। चले भवन बरनत निज भागा, हमर कते भाग्य ई वर्णन करैत सब गोटे अपना अपना भवन गेला। भोला बाबा कहै छथिन पार्वती जी से, देवी एकटा और चुरुका गप सुनियो। और एक कहो निज चोड़ी, सुन गिरिजा अति दृढ़ मति तोरी। अहाँ खराब नहीं मानो बात के, अहाँके बिना कहने हम चलि गेलहुँ भगवान के बधैया देखे। ओना सबठाम लऽ के चलै छथिन, बिना पार्वती जी के नहीं चलै छथि। पार्वती जी के बड़ कष्ट भेलनि, हमरा किया छोड़ि देलहुँ, हम तऽ बुझबो नहि केलियै जे अहाँ गेल रही, हमरा तऽ कहलहुँ जे हम एतऽसँ अबै छी फलाँ ठाम जाइ छी, भगत के एहिठमा बजेलक हँ आ चलि गेली अयोध्या, से हमरा कहबो नहि केलियै अहाँ, हमरा लऽ के चलबाक चाही, बढ़िआँ बात नहि भेल। भोला बाबा कहलखिन ततेक भीड़ रहे ओतऽ, कुंभ वाला भीड़, हमरा डर भऽ गेल कहीं यदि कतौ हरा तरा गेलहुँ ओ बधैया बधैये रहि जाय, हाँ बड भीड़ रहे, तैं सोचलहुँ ई कनिया के लऽ के सबठाम केनाइ बढ़िया बात नहीं, हम सब हराइयो जाब तऽ हराइयो नहीं छै। अहाँ जाओ संगम में स्नान करे के लेल, खोया पाया केंद्र पर में चिचियाइत रहै छै। हम सब जे रही स्नान करे लगे तऽ एकटा बर के कनिया हरा गेलखिन, ओकर नाम रहे फूलमतिया। कही फूलमतिया हम स्टेज लगबै छियौ, जतऽ छौ से आबि जो, खूब एकदम बमैक के। हम कहलियै लऽ लिअ आइ गिलास भऽ जायत, आ ओ हेतै कतौ टिकली सिन्दूर की नहि, बेचारा तबाह। अहाँके भोला बाबा कहलखिन ताहि दुआरे अहाँके हम नहि लऽ गेलहुँ। काग भुसुंडी संग हम दो, मनुज रूप जाने नहीं को, परमानंद प्रेम सुख फूले, बीथिन फिरही मगन मन भूले। गली गली में घुमलहुँ, खूब दृश्य देखलिए, खूब बधैया मनेलहुँ, रामलला सरकार के दर्शन प्राप्त केलहुँ। हम और काक भुसुंडी जी महाराज दुनू गोटे मनुष्य रूप धारण कऽ के अयोध्या में खूब आनंद मनेलहुँ, ई ककरो पता नहीं चलले। यह शुभ चरित जान पे सोई, कृपा राम के जा पर होई। राम जी के जिनका कृपा भेलनि वएह यदि बुझने हेथिन तऽ बुझने हेथिन, नहि तऽ केओ हमरा सबके चिन्हलक नहि। हमसब खूब घुमलहुँ, खूब दर्शन केलहुँ सरकारके, आबि गेलहुँ वापस। हे पार्वती जी, ओहि अवसर महाराज जी के मुख्य द्वार पर, महल के मुख्य द्वार पर जे जे गेलखिन आ जे जे मंगलखिन, मांगे से बेसी हुनका वस्तु प्राप्त भऽ गेलै। याचक गण खाली नहि जाइ छै। गजरथ तुरग हेम गोहीरा, हाथी लिअ, घोड़ा लिअ, महींस लिअ, ऊँट लिअ, गाय लिअ, जे लेब से लिअ, कपड़ा लिअ, गहना लिअ, अन्न लिअ, वस्त्र लिअ, रंग बिरंग के वस्तु सब दान कऽ रहल छै। मने संतुष्ट कऽ देलखिन। केओ ई नहि कहि सकलनि दशरथ जी महाराज के जे हमरा कमी रहि गेल। दान एहन हेबाक चाही जे दाता जे दान करें तऽ याचक के मन संतुष्ट भऽ जाय, ओ कहि दो नहीं नहीं बस बस आब भऽ गेलै सरकार, आब नहीं चाही, एकदम नहीं पात पर में लोग पैर रहे छै, आब नहीं लेब, आब नहीं लेब, आब। ई भेलै महाराज वास्तविक में भंडारा, ई भेलै भोज, ई भेलै दान। आ गाम पर में आबि कऽ मोन लगले रहि गेल, दूटा रसगुल्ला और खैतौं। हमरा गाम में एकटा बाबा, ओ बाबा के लक्षण की रहनि, ओ पात में मुंह पर बैस जाइ छलखिन आ जाकि अहाँके एक बेर परसै तो कहथिन थैहर थैहर भऽ गेला, आब एहि पात में काज नहि छै। ओ बैस जाइ छलखिन मुंह में, हुनका यदि भऽ गेलनि पात पर में तऽ कहथिन आब एहि पात में देख काज नहि छै। ओहि सामने से ओ परसै वाला के घुसा नहि दै छलखिन। हँ तऽ धिया पुता सब जे छै से हुनका देख कऽ मोने मोन गरीब दे रहै छलै, ओहि बाबा के संगे नहि बैसल। बाबा के अपना भऽ जाइ छनि तऽ इम्हर हेबैये नहि दै। कहलखिन तऽ एना के वितरण हेबाक चाही, परोपकारी हेबाक चाही, ई सभक मन संतुष्ट भऽ जाय। मन संतोषे सबन्हि के जहाँ तहाँ देहि असीस, सकल तनय चिर जीवहु तुलसीदास के ईस। जखन मन संतुष्ट भऽ जाइ छै, हृदय जखन संतुष्ट भऽ जाइ छै व्यक्तिके, तऽ व्यक्तिके मुँहसँ अपने आप आशीर्वाद निकलै छै। लोक सब राधे, लोक सब आशीर्वाद, राकेशो डूबि जाइ छथि कथा सुन ने। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सबके मन संतुष्ट कऽ देलखिन हेँ। कम्ब रामायण जखन पढ़ैत रही, कम्ब रामायण में कहै छथिन, कम्ब रामायण के जे रचयिता छथि महर्षि कम्बन जी, जे भारत वर्ष में कोनो एहन ब्राह्मण नहीं हेता जिनका दशरथ जी अपना हाथ से दान नहीं देने हेथिन। एकटा अछि आदेश कऽ देलहुँ बाँट दो, नहीं छै एकटा आदेश कऽ देने लुटा दो, लेकिन दशरथ जी महाराज अपना हाथ से दऽ रहल छथिन। हम रामायण में कहै छथिन जे भारत वर्ष में जतेक ब्राह्मण रहे ओहि समय में से कोनो एहन ब्राह्मण नहीं हेता जे ई कहने हेथिन जे हमरा दान नहीं देने रहे दशरथ जी महाराज। एहन दानी के भऽ सके? लेकिन अहाँ देखियौ एतेक दानी भेलाके बादो दशरथ जी अपना आपके कहियो दानवीर घोषित केलखिन? कतौ अहाँ नाम सुनै छियै दानी में बहुत दशरथ जी सनक अपना आपके औट नहीं केलखिन? किए? जे असली दाता होइ छथिन ने ओ नुका के दान करै छथिन। भाई रहीम जी दान करै छलखिन तऽ बामा हाथ के पता नहीं चलै छल, तना के दान करै छलखिन। लेकिन किछु व्यक्ति दान कम करता, नाम हुनकर बेसी भऽ जाइ छै। अनेक प्रकार के दान वीर सब भेलखिन। राजा नृग कहलखिन भगवान के गिरगिट जखन बनि गेला तऽ अहाँ दानी के नाम यदि देखने हेबै लिस्ट में तऽ हमर लिस्ट में ऊपर में नाम हेतै। भगवान कहलखिन तैं गिरगिट में जन्म भऽ गेल। अपने से अपने मुँह के प्रशंसा राजा नृग केलखिन है। भगवान कहलखिन कते दान केने रहियै अहाँ यौ? तऽ यावत्य सिकता सन्ति, जतेक बालू में कण छै धरती पर में ओतेक दान। यावत चंद्र दिवार का आकाशमे जतेक नक्षत्र तारा छै ततेक। भगवान लगैए सबटा गन्हायल दान केने है, सड़ल पाकल सब, ताहि दुआरे गिरगिटमे अहाँके जन्म भेल। कहलखिन नहि सरकार, गौदान करै छलहुँ हम, लेकिन दाने कयल वस्तु दान करा गेल। कहलखिन आब कहियौ ने ई जे गलती भेल, एते कालसँ डींग हकै छियै, गलती भेल ताहि दुआरे गिरगिटमे जन्म भऽ गेल। अपना मुँहसँ अपने प्रशंसा। नंद बाबा कहियो अपन प्रशंसा केलखिन? नंद बाबा लगमे जखन एलखिन लोक सब तऽ नंद बाबा लिखल छै, तिलाद्रेण सप्तरत्नौघ सात कौमाम्भरावृताण। तिल के पहाड़, जौ के पहाड़, चावल के पहाड़, गहूम के पहाड़ बना के, पहाड़ मतलब की चारि चारि पाँच पाँच मंजिल के ढेरी कऽ के और ओहिमे सोना चांदी असरफी सब सबटा राखि के सोना के चादर से छत्र ओकरा झाँपि के तखन नंद बाबा दान केलथि। धेनु नावणीयुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते। नंद बाबा 20 लाख गैया गोदान केलखिन। आब अहाँ बुझियौ, एतेक दान केलाके बादो नंद बाबा कहै छथिन ई हमर वस्तु नहि छी, तऽ भगवानक वस्तु छी। अहीं सबके आशीर्वाद से हे भगत सब, महात्मा जी सब ई दान कऽ रहल छी। ताहि दुआरे हुनकर घरमे भगवान प्रकट भेलखिन, जन्म लेलखिन। तऽ कहै छथिन मन संतोषे सबन्हि के जह तह देह अशीष। सब आशीर्वाद देलखिन। नामकरण के अवसर आबि गेलनि भगवान के। ब्राह्मण के नामकरण संस्कार 10म दिन हेबाक चाही और क्षत्रिय के नामकरण संस्कार 12म दिन हेबाक चाही। अध्यात्म रामायण में लिखल छै, अतीत एकादशाहम तू नाम कर्म तथा करोत। 11 रात्रि बीत जाए 12म दिन, यदि नीक समय छै, नीक दिन छै, नीक मुहूर्त छै, कोनो विद्वान से परामर्श लऽ के तखन बच्चा के नाम रखबाक चाही। माताजी सब ला तऽ छठियारे दिन रखा जाइ छै, तऽ माताजी सबके छियनि, लेकिन बढ़िया जकाँ जे नामकरण होइ छै, नामकरण दिन पूजा होइ छै, तऽ असोचमे तऽ नामकरण नहि हेतै, कियाकि ओहि दिना पूजा पाठ नहि हेतै, हवन नहि हेतै। सिद्धांत ई छै जे पूजा हुए, हवन हुए, ओहिके बाद नाम रखबाक चाही। ओ नाम रखैके एकटा सिद्धांत छै, पिता पितामह प्रपितामह वृद्ध प्रपितामह, हिनकर नामके एकोटा ने एकोटा अक्षर बच्चामे हेबाक चाही, नाम मिलैत हेबाक चाही, ई नियम छै। ताहि दुआरे एहि तरहे भगवान के नामकरण के अवसर आबि गेलनि। वशिष्ठ जी महाराज करी पूजा भूपति अस भाखा। करी पूजा छुचे छुचे ने करी पूजा, पूजा पाठ जे सिद्धांत छै, जेना मूड़न करै छै तऽ पूजा होइ छै, चूड़ाकरण करै छै तऽ पूजा होइ छै, कर्णवेद करै छै तऽ पूजा, मूड़न चूड़ाकरण एके भेलै। उपनयन संस्कार करै छियै तऽ पूजा होइ छै, समावर्तन करबै तऽ पूजा हेतै, विवाह करबै तऽ पूजा हेतै। ठीक तहिना बच्चाके नाम जाहि दिन राखल जेतै तऽ ओ दिन पूजा हेतै। आ बेसी कालके पूजा नहि छै, 1 घंटाके पूजा छै। नामकरण संस्कारके पद्धति देख लियौ, 1 घंटाके पूजा छै। जाहि दिन अक्षरारंभ हेतै बच्चाके, पढ़ाइ लिखाइके लेल शुरुआत कयल जाइ छै। अपना समय डायरेक्टे लोक कहै छै चलो भगवती लग बैसऽ चालू करऽ, लेकिन आब वर्षकृतमे देखियौ ओकर विधान छै, पात पर मे चावल के पसारि के आ तखन ओहि पर मे जे छै से ओकरा लिखल जाय अंक अक्षर, पात पर मे चावल पसारि के और लेखनी लऽ के, लेखनी बनबै के तऽ देलखिन, सिद्धांत देलखिन, आ तखन ओहि पर लिखबाक चाही अ आ ई सब लिख के ओ चावल के फेर जमा कऽ के जहन भऽ गेलै पूजा पाठ भऽ गेलै, ओहि चावल के खीर बनायल जाय और बच्चा के खुआयल जाय, जाहि पर मे अंक और ई अक्षर लिखलकै हैं, कियाकि अक्षर तऽ ब्रह्म छथिन ने, ओम इत्याक्षरम ब्रह्म, ब्रह्म अक्षर छथिन ने, ओ जखन तस्मय के माध्यम से भीतर जेतै तऽ ओकरा ज्ञान के प्रकाश हेतै। ई नियम छै अक्षर आरंभ के, ई नहि बुआ स्लेट ले चल। लोक सबके तऽ पंडित सबसे डर होइत रहै छै, बेसी फेरा में नहीं पड़ी, पंडित के पहुँच नहीं चली, यदि जे बात हेतै से दक्षिणे वाला गप हेतै, ताहि दुआरे कहै छै। लेकिन शास्त्र कहै छथिन एहि तरहे पहिले अक्षरारंभ होइ छलै। तैँ ई जरूर करी। नहि यदि पंडीजीके बजेबाक रहए, अपनेसँ केरा पात पर पसारि ली, अपनेसँ करवा दिए बच्चाके पूजा पाठ, भगवान सब करा दिए। सूर्य भगवान के पूजा हेबाक चाही, गणेश जी के पूजा, सरस्वती महारानी के पूजा, नवग्रह के पूजा, ई सब जरूरी छै, गुरु के पूजा। आ ओहिके बाद ओहि चावल के खीर बना के आ बच्चा के खुआबी। एहि तरह बच्चा में मेधावी गुण, मेधा शक्ति आबि जाइ छै। महाराज गुरु वशिष्ठ जी महाराज कहै छथिन, इनके नाम अनेक अनूपा, इनके नाम अनेक अनूपा, इनके नाम अनेक अनूपा, इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। ओ जो आनंद सिंधु सुख राशि, जो आनंद सिंधु सुख राशि, श्री करते त्रैलोक सुभासी, श्री करते त्रैलोक उपासी, सो सुख धाम राम अस नामा, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोकदायक विश्रामा, अखिल लोकदायक विश्रामा, विश्व भरण पोषण कर जोई, विश्व भरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई, आकर नाम भरत अस होई, जाके सुमिरन तेरी पुनासा, जाके सुमिरन तेरी पुनासा, राम शत्रुघ्न वेद प्रकाशा, राम शत्रुघ्न वेद जो आनंद सिंधु सुख राशि, करते त्रैलोक सुपासी, श्री करते त्रैलोक सुपासी, करते त्रैलोक आसी। इनके नाम अनेक अनूपा। हे दशरथ जी महाराज, इनकर नाम तो एक से एक है। इनके नाम अनेक अनेक नाम छनि और एक से एक सुंदर नाम छनि। लेकिन अहाँ यदि हमरा ई सौभाग्य दऽ रहल छी, भगवान हमरा दऽ रहल छथि, तऽ मैं नृप कहब समति अनुरूपा। विधाता ब्रह्मा जी जे हमरा संकेत करतै ओ नाम हिनकर हम रखबनि। मने नाम पहिले से राखल छनि भगवान के। भगवान के नाम सहस्त्र नाम देख लियौ, 1000 नाम में सबटा नाम अहाँके मिलिए जायत। कोनो जरूरी नहीं छै राम नाम पहिलुके बेर भगवान के नाम पड़लनि। विष्णु सहस्त्र नाम में भगवान के नाम राम छै, भगवान के नाम कृष्ण छै। मने भगवान के स्तुति कऽ रहल छथिन कृष्ण के, कहै छथिन रामम महात्मानम, राम कहि के प्रणाम केलखिन। आ भगवान राम के स्तुति छनि देवी भागवत में। जखन भगवान विलाप करैत रहै छथिन जानकी जी के वियोग में, नारद जी एलखिन हैं। नारद जी दशावतार स्तुति केलखिन भगवान के आ कहै छथिन अहीं कृष्ण रूप धारण कऽ के कंस के वध कऽ के शिशुपाल के वध करब, अहीं बुद्ध बनि के धर्म के रक्षा करब, अहीं कल्कि बनि के विश्व के रक्षा करब। अहाँ किया विलाप कऽ रहल छी? अपना आपके चिन्हू, अहाँ भगवान छी। तऽ भगवान तऽ लीला करैत रहत। भगवान के कृष्ण कहि के प्रणाम केलखिन। अद्भुत रामायण में दुंदुभी नाम के राक्षस 16,100 राजकुमारी के हरण कऽ लेलखिन और किष्किंधा नगरी के बगल में एकटा गुफा में बंद कऽ देलखिन, जे गुफा में उनका बाली संगे युद्ध भेल रहे। बाली तऽ मारि देलखिन ओहि दुंदुभी नाम के दैत्य के, लेकिन 16,100 राजकुमारी तपस्या करिते रहि गेलखिन ओहि गुफाके भीतरमे। भगवान के राज्याभिषेक जखन भऽ गेलनि तखन भगवान के पता, कते दिन तक नहीं पता चलनि भगवान के, भगवान के क्या नहीं पता रहते हैं, लेकिन लीला में बुझियो भगवान के नहीं पता चल। ऋषि मुनि महात्मा सबके पता चल। ऋषि मुनि महात्मा एलखिन भगवान लग, तो भगवान पुष्पक विमान पर बैस के जाकर ओहि गुफा के मुख्य द्वार के खोलबेलखिन, तो 16,000 बूढ़ झुनकुट स्त्री सबके देखलखिन। भगवान तो 13,000 वर्ष तक गद्दी पर बैसलखिन, राज्याभिषेक भेलनि भगवान। भगवान जे देखलखिन तो राजकुमारी सब एकदम मैल कुचैल वस्त्र पहिरने, ने रौद देखने, ने इजोत देखने, ने पानि देखने। भगवान के बड़ा दया लगलनि। भगवान कहलखिन मांगू, जे मांगब से दिले तैयार छी। कहलखिन सरकार तखन हमरा से विवाह कऽ लिअ, कियाकि हम सब अहीं के अपन पति मानि लेने छी। भगवान कहलखिन ई तऽ नहि हैत, एहि बेर तऽ हम जानकी जी के वचन दऽ देने छी, एक पत्नी व्रत धरो राजर्षि चरित शुचि, हम दोसर विवाह नहि कऽ सकै छी, लेकिन अहाँके वचन दै छी जखन हम द्वापर में कृष्ण बनि के आयब तखन अहाँ संगे विवाह करब। तऽ भगवान तऽ पहिले वचन दऽ देने रहथिन रामावतार में, वएह सब भेलखिन 16,100 राजकुमारी पुनः। ई अद्भुत रामायण में स्पष्ट रूप से कथा लिखल छै। अद्भुत रामायण वाल्मीकि जी के रचना छै, मात्र 100-125 में पुस्तक भेटै छै, बहुत आ बहुत सुंदर पुस्तक, जाहिमे जानकी जी के 1000 नाम से राम जी हुनकर स्तुति केलखिन हैं। जखन रामो जी के अभिमान भऽ गेलै, जानकी जी के कतौ प्रशंसा नहि, खाली राम जी के प्रशंसा भऽ रहल छै, किशोरी जी के कतौ नाम चर्चा नहि। किशोरी जी कहलखिन कतौ हमरो नाम तऽ कम से कम घोसिया दियौ, असगरे रावण के मारलियै हँ, अयोध्या में तऽ हल्ला खाली हुई। जानकी जी तऽ केवल अशोक वाटिका के नीचा में जाकर रहलखिन। अद्भुत रामायण में कहै छथिन जानकी जी के 3टा स्वरूप छै, एकटा स्वरूप छनि सात्विक स्वरूप, एकटा छनि राजसी स्वरूप और एकटा छनि तामसी स्वरूप। तऽ सात्विक स्वरूप भगवान संग कखनो अलग होइते नहि छथिन, हरदम रामे जी संगे रहै छथिन। आ राजसी स्वरूप जे छथिन से अग्नि में, तुम पावक महु करहु निवासा, जब लगी करहु निशाचर नासा। राम जी अग्नि में राखि देलखिन जानकी जी के, लेकिन कोन जानकी जी के? राजसी जानकी जी के। तामसी जानकी जी बाहर में छथिन, जिनका लऽ कऽ रावण गेलथि। मंदोदरी कहलखिन ओ जानकी नहि छियै, ओ काल रात्रि छियै। तामसी बने की काल रात्रि? काल रात्रि रूप धारण कऽ कऽ संपूर्ण दुनिया के विनाश कऽ दै छथिन। राजसी रूप धारण कऽ कऽ सृजन करै छथि, सात्विक रूप धारण कऽ कऽ पालन करै छथि। उद्भव स्थिति संहार कारिणी जानकी जी। जानकी जी कहलखिन कतौ तऽ कम से कम हमरो चर्चा, यदि हमर हरण नहि होइते तऽ रावण पर विजय प्राप्त कयल होइते, लेकिन नहि मानलखिन। की जानकी जी कहलखिन तखन एकटा काज करू, ई तऽ चुटपुटिया रावण छलै जकरा हम मारलहुँ, असली रावण अखन जीवते है। रावण दूटा रहे, रावण एकटा नहीं रहे। एकटा लोक रावण सेहो छलखिन जिनकर 1000 मुँह छलनि और ओ पुष्कर में तपस्या करैत रहथिन। राम कहलखिन तऽ कोन भारी बात छै, रावण के मारलहुँ तऽ ओकरो मारिए देबै। चतुरंगनी सेना के लऽ कऽ आक्रमण केलखिन, राम लक्ष्मण समेत सब परास्त भऽ गेलथि। आब जखन जानकी जी के पता चललनि हमर स्वामी घोर संकट में छथि, प्राण छूटे वाला छथि, तऽ जानकी जी महाकाली के रूप धारण कऽ के प्रकट भऽ के खड्ग लऽ के ओहि लोक रावण के हजारों मस्तक के काटि देलखिन। राम जी के जखन होश भेलनि तऽ देखलखिन कंकाल रूप धारण केने जानकी जी के, थर्रा गेलथि राम जी, होश नहीं रहलनि, चरण पर खसि के 1008 नाम से जानकी जी के स्तुति केलखिन जे अद्भुत रामायण में छै। तखन जानकी जी के क्रोध शांत भेलै। तऽ जानकी जी जानकी जी छथिन, राधा रानी के बिना श्याम सुंदर भगवान के अस्तित्व नहीं छै, जानकी जी के बिना राम जी के अस्तित्व नहीं छै। ताहि दुआरे जानकी जी हमर अहाँके असली मालकिन छियै। जानकी जी के सेवा लोकके करबाक चाही। माटि पर एहि दुआरे हम अहाँ भगवती के पूजा करै छी, यह माटि से जानकी जी प्रकट भेलखिन। भगवती के पूजा माटि पर किया? घरे घरे माटि के पीढ़ी बना के, कियाकि स्वयं जगत जननी जगदम्बा एहि भूमि से प्रकट भेलखिन, ते मिथिले टा मे ई पीढ़ी बना के पूजा होइ छै, आन ठाम नहि। आ देखियौ तऽ कनि जाके कतौ ई 4 मंजिल 10 मंजिल के मकान में कतौ माटि के पीढ़ी बना ओहि माटि से राधा रानी प्रकट भेलखिन, इहो कथा हमरा भेटल, भूमि से प्रकट भेलखिन। ताहि दुआरे एहि बेर जे गोकुल गेल रही तऽ गोकुल में जे प्रवेश करबै तऽ नंद बाबा के जे भगवती छथिन हुनकर आंगन गाय गोबरे से निपल जाइ छनि अखनो, आ से खूब चिक्कन गाय गोबर से निपल जाइ छै। भगवती के जे पूजा होइ छनि से माटि के एकदम चिकनी माटि, अहाँ ओतऽ जेबै अहाँके पुजारी जी कहते जे ई ई तिलक करू माथा में ई माटि के, ई नंद बाबा के असली कुलदेवी छथिन, एहि कुलदेवीए के कृपा से नंद बाबा के बेटा भेलै, नहीं तो बेटा के भाग्य नहीं रहे। ई केवल दू ठाम हमरा देखाय पड़ल जे माटि पर में पीढ़ी बना के पूजा होइ छै, एकटा मिथिला में और एकटा ब्रजमंडल में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जो आनंद सिंधु सुख राशि, जे आनंद के समुद्र छै, समुद्र मने अथाह अनंत, जे आनंद के अंत नहीं छै, ओ आनंद के जे समुद्र छिया, जे एक बूंद आनंद से पूरा दुनिया चलि रहल छै, वह आनंद अहाँके घर में मूर्ति बनि के आबि गेला, हुनकर नाम राम हेतै। सो सुख धाम राम असनाम, जे सुख के भवन छियै और संपूर्ण लोक के शांति दे वाला छथिन, बिना राम जी का आश्रय लेने जीव के कल्याण नहीं भ सके। अखिल लोकदायक विश्रामा, जे संपूर्ण जगत के विश्व के भरण पोषण करै छथि, हुनकर नाम भरत जी महाराज, जिनकर स्मरण कला से शत्रु नष्ट भ जाइ छै, हुनकर नाम शत्रुघ्न, शत्रुहन, हन मने नाश करने वाला। और सुमित्रानंदन ज्येष्ठ पुत्र, लक्षण धाम राम प्रिय सकल जगत आधार, संपूर्ण जगत के जे आधार शक्ति बन के शेषनाग अपना मस्तक पर धारण केने छथि, हुनकर नाम लक्ष्मण राखल गेलनि। धरे नाम गुरु हृदय विचारी, वेद तत्व नृप तब सुतचारी। जेना वेद 4 छथिन तहिना भगवान 4 रूप धारण कऽ केलखिन। मुनि धन जन सर्वस शिव प्राणा, बाल केली रस तेहि सुख माना। ही मुनि के धन छियै, भक्तक सर्वस्व छियै, और भोला बाबा के तऽ प्राण छथिन। एहन प्राण अहाँके घर में पुत्र बनि के आबि गेलाह। एहि तरह नामकरण कयल गेलनि। भगवान धीरे धीरे पैघ भेलखिन। श्याम गौर सुंदर दो जोड़ी, श्याम गौर सुंदर दो जोड़ी, श्याम गौर सुंदर दो जोड़ी, श्याम गौर सुंदर दो जोड़ी। निरखई छवि जननी तृण तोरी, निरखई छवि जननी तृण तोरी। कबहु उछंग कबहु बर पलना, कबहु उछंग कबहु बर पलना। मात दुलाड़े कहि प्रिय ललना, मात दुलाड़े कहि प्रिय ललना। व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद, व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद। सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। भगवान सुंदर जोड़ी छे, श्याम गौर सुंदर दो जोड़ी। भगवान राम जी के जिस स्वरूप छे श्याम वर्ण छे। भरत जी महाराज राम ही की अनुहारी, भरत राम के ही अनुहारी एके रंग छथिन। आ जेहने लक्ष्मण जी छथिन तेहने शत्रुघ्न जी छथिन। आब दुनू गोटे जे खलाइ छथिन ने, अलग अलग में देलखिन तऽ कानऽ लगलखिन, जोड़ी बना लेलखिन दुनू गोटे। राम जी लगमे लक्ष्मण जी के दऽ दै छथिन, भरत जी लगमे शत्रुघ्न जी के दऽ दै छथिन, तऽ बड़ा एकदम फेर हर्षित भऽ जाइ छथिन। आब तऽ बड़ा प्रेम से मैया दूध पियाबै छथि, कखनो कोरामे खिलाबै छथि, कखनो पलनामे झुलाबै छथि, कखनो काजर कऽ दै छथिन, कखनो सुन्दर वस्त्र पहिरा दै छथिन, कखनो महाराज दुलार से पुचकारै छथिन। बड़ा प्रेम से आँचर झाँपि के भगवान से प्रेम करऽ लगलखिन महाराज। राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी। पुलकी पुलकी चूमे, ललकी ललकी चूमे, पुलकी पुलकी चूमे, ललकी ललकी चूमे, निरखी हरसी मुख चूमे कौशल्या रानी, निरखी हरसी मुख चूमे कौशल्या रानी। राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी। आंचल में ढाकी चूमे, पुनि पुनि झांकी चूमे, आंचल में झांकी चूमे पुनि पुनि, आंचल में ढाकी चूमे, पुनि पुनि झांकी चूमे, आंचल में झांपी चूमे, पुन पुनि झांपी चूमे, ऊमी ऊमी झूमी मुख चूमे कौशल्या रानी, ऊमी ऊमी झूमी मुख चूमे कौशल्या। ओ राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी। सहित विनोद चूमे, कलित प्रमोद चूमे, सहित विनोद चूमे, सहित विनोद चूमे, सहित विनोद चूमे, कलित प्रमोद चूमे, सहित विनोद चूमे, कलित विनोद चूमे, ब्रह्म सुगोद मुख चूमे कौशल्या रानी, ब्रह्म सुगोद मुख चूमे कौशल्या रानी। राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी। जगत अधीश चूमे, अवध महीस चूमे, जगत अधीश चूमे, अवध महीस चूमे, जगत के स्वामी भगवान परात्पर अखिलेश्वर पर ब्रह्म परमात्मा शिशु बन के कौशल्या मैया के कोरा में खला रहल छै। कखनो आंचर से झाँपि के चूमै छथिन, कखनो पुनः उघारि के चूमै छथिन, बार बार मुख चुंबन कऽ रहल छथिन, दुलार करै छथिन, मलार करै छथिन। जगत अधीश चूमे, अवध महीस चूमे, जगत अधीश चूमे, अवध महीस ओ चूमे, गिरधर के इस चूमे कौशल्या रानी, गिरधर इस मुख चूमे कौशल्या रानी। राघव को मुख चूमे कौशल्या रानी, राघव को मुख चूमे कौशल्या रानी। राघव को मुख चूमे कौशल्या रानी। राघव को मुख चूमे कौशल्या रानी। एहि तरहे प्रेम कऽ रहल छथिन। लय उछंग कबहुक हलराबे, कबहु पालने घाल झुलावे। एहि विधि शिशु विनोद प्रभु कीन्हा, सकल नगर वासिन सुख दीन्हा। एहि तरहे भगवान शिशु रूप धारण कऽ के नगर के वासी के, अयोध्या के लोक के सुख दऽ रहल छथिन। भोला बाबा कहै छथिन पार्वती जी से, जिनकर इशारा केला से त्रिभुवन के निर्माण और संहार भऽ जाइ छै, भृकुटी विलास नचावै ताही। ओ भगवान जिनकर इशारा से पूरा दुनिया चलै छै महाराज, ओ भगवान के छोड़ि के एहि जगत में जे बौआ रहल छी ओ व्यक्ति अभागा है। भगवान के दयालुता देखियौन, कृपालुता देखियौन, सज्जनता देखियौन। जगत के स्वामी छथिन भगवान, लेकिन भगवान अयोध्या में आबि के भगवान लीला कऽ रहल छथिन, घुसकुनिया काटि रहल छथि, ठेहुनिया दऽ रहल छथिन, उलटि जाइ छथि, पलटि जाइ छथि, चिचियाइ छथि, कानै छथि, अनेक प्रकार से भगवान आमोद प्रमोद विनोद कऽ रहल छथि। एहन भगवान के भजन नहि करी तऽ किनकर भजन करी? कहलखिन भजन तऽ करिते छी, दिन राति तऽ हुनकर नाम तऽ लै छियनि, कीर्तन करै छी, मंदिर जाइ छी, तऽ फेर भगवान भेटै किया नहि छथि? शान्ति किया नहि भेट रहल है? कहलखिन शान्ति एहि दुआरे नहि भेट रहल है जे मन क्रम वचन छाड़ी चतुराई, बुधियारीपना के त्याग नहि कयल है। बुधियारीपना दुनिया में चलि सके, भगवान के भक्ति में नहीं चलि सके। दुनिया में खूब बुधियार बनू, खूब चतुर बन कर रहू, लेकिन भक्ति में बकलेल बन कर रहू। पूजा पाठ करे कला में बुझी हमरा किछु नहीं अबैया, जे हमरा करबै लेलथि हैं ओ विद्वान छथि, हम मूर्ख छी, ई बुझि कऽ। महामहोपाध्याय उपेंद्र गुरु जी, हुनका सनक विद्वान वेद विभागाध्यक्ष कामेश्वर सिंह दरभंगा यूनिवर्सिटी के जे पूर्व वेद विभागाध्यक्ष रहथि, हमरा पहिलुक बेर जखन वेद पाठ करे के अवसर प्राप्त भेल मेहत गाँव में, लाल बच्चा के शायद धर्म पत्नी गत कऽ गेल रहथिन, ओहिमे गेल रही तऽ धनेश्वर गुरुजी के आदत छै, ओ जे बैसै छथिन तऽ खोट्टा रोपि कऽ एकदम अपन ड्यूटी ईमानदारी से निभाबै छथिन। महापात्र सब भागैत रहै ओतऽसँ, ओ एकदम अहाँके टाइट कऽ दै छथिन। जखन से बैसता आ जखन से उठता तखन तक होइत रहै छै। ओहि कालमे महापात्र से ई कनि घुमियो तुमैलो कतहु जैती, कमसँ कम पानो खा लेतथि कतहु जाकऽ, कियाकि हुनकर दृष्टि रहै छनि एकदम एकदम टाइट रहै छथिन ओ। तऽ बहुत ओ तंग केलखिन अहाँके महरेलके महापात्र सब रहथिन। आ काज रहै ओतऽ बड्ड नमहर, हरेक मासिक कर्ममे जे छै से अहाँके सज्जा रहै। हरेक मासिक कर्ममे जेना एकादशा दिन सज्जा देखैत हेबै, ओछैन बिछैन पलंग रहै छै, सब चीज वस्तु, तेना द्वादशा दिन हरेक मासिक कर्ममे सज्जा रहै, पलंग रहै, ओछैन बिछैन रहै, सब बात रहै, बर्तन बासन रहै, सबटा विधान पूर्वक रहै। ताहिमे तुलादान सेहो रहै, वृक्षोत्सर्ग रहै। आ ओहिमे जे बेसी अहाँ पेड़बै तऽ भाय पहिलेसँ व्यवस्था कऽ लिअ, तखन ओहि तरह क्वालिटी वाला। आ एक दिनमे जे अहाँ चाहबै ककरो ट्रेंड कऽ देबै से सम्भव नहि है। आ ओ हमर अहाँके कुलपूज्य छियै, यदि हुनका मनमे कष्ट भऽ जेतनि तऽ तखन फेर हमरा सबके ओ फल प्राप्त नहि हैत। अहाँ पंडितके यदि बजाउ तऽ पहिलेसँ नियार कऽ लिअ जे हमरा किनका बजेबाक है। आ बजा लेलियनि तखन जे बेइज्जती करबनि तऽ अहाँके पूजा तूजाके फल तल नहि भेटत, ताहि भरोसे नहि रहू। ओ विचार पहिले कऽ लिअ हमरा किनका बजेबाक है। तो उपेंद्र गुरु जी कहलखिन जे धन्नू बाबू आब कनि बस करू। हम गेल रही ब्रह्म कपाल में पिंडदान करे के लेल अपना गुरु जी के संगे। आ पंडा सब जे होइ छथिन ओ प्रायः तऽ देखते छियै, एक पिंड गुरकाय नमः सेहो चलैत रहै छै। एक पिंडस्ते मया दीयते तब उपतिष्ठताम ने। पंडा जी सब की कहै छथिन? एक पिंड गुरकाय नमः। एते मंत्र तंत्र कतऽ से? पढ़े पर ध्यान नहीं। ओ जे कहथिन किछु किछु ब्रह्म कपालमे तऽ ओ अशुद्धि होइ, उपेंद्र गुरुजी अपन शुद्ध कऽ लेत। ओ कहनि किछु एक पिंड कुरकायण माती कहलखिन, एक पिंड स्ते में आदि तब प्रतिष्ठता। ओ भड़क गेलनि पंडा, ओ कहलखिन अगर तू विद्वान छह तऽ अपने करा ला, हम नहि कऽ देबह। ओतऽ जे अहाँ कहबै हम अपने करा लेब से नहि हैत, कियाकि तीर्थक राजा तऽ ओतुका ओ पंडित छथिन। तऽ दुनू गोटेमे कनि बतकही भेलै, तऽ बगलेमे हुनकर गुरुजी उपस्थित रहथिन। ओ कहलखिन ओ जएह पढ़बै छथि सएह पढ़ू, वएह से अहाँके पितरके तृप्ति हेतनि, अहाँ जे एतऽ व्याकरण जोड़बै से नहि काज चलत। तखन जाकऽ ओ शान्त भेलखिन। कहींके तात्पर्य ई छै, भक्ति भजन में भगवान के सेवा पूजा में बुधियारी नहीं। बुधियारी तो भजन करे में करू, खूब जप करू, बुधियार बन के खूब जपू, समय पर पूजा करू, समय पर बात विचार करू, लेकिन भगवान लग में जहां अपन होशियारी बुधियारी देखा देबनि तो भगवान दूर भ जाइ छथिन। कियाकि सुनीरी सखी निर्बल के बलराम, जकर कियो ने तकर राम। आ जे अपने रहते एकदम ने हम सुप्रीम पावर छी, तो भगवान कहे तहन तऽ होशगर छथि, चलू हिनका छोड़ि दिए, कियाकि बुधियार छथि। आ भगवान के बेसी बुधियार लोग पसंद नहीं छै। भगवान के केहन लोग चाही? भगवान जहिना अपने भावक भूखल तहिना भगवान बकलेल बनि कऽ रहलखिन कि नहि? जमुना जी के कातमे कहू तऽ मन सुखा सने धन सुखा सने बिलु मंगल सने कहै छथिन चोरानु की खलौ, तऽ भगवान चोर बनि जाइ छै। कनि अहाँके पीठ पर चढ़ब, भगवान बकरी बनि कऽ पीठ पर चढ़ा लै छथिन। भगवान के कहै छथिन ग्वाल बाल सब, सरकार इच्छा है कनि चोरा के जैतहुँ कतहु माखन खाय लए, अपना घरमे तऽ खाइते रहै छी, चोरा के खायमे कनि बेसी नीक लगै छै। भगवान चोरबा बनि गेला ग्वाल बाल के कारण। तऽ भगवान देखियौ कतेक सामान्य बनि कऽ रहै छथिन। देवकी मैया के जखन उद्धार केलखिन भगवान कंस के कारागार से, देवकी मैया कहै छथिन अहाँ तऽ परब्रह्म छी। भगवान कानऽ लगलखिन। भगवान कहलखिन हम परब्रह्म, हम परब्रह्म रहितहुँ तऽ मामा के डर से नंद बाबा के एहिठमा जैतहुँ। हम तऽ ततेक डरबुक लोक छी मैया जे अहाँके की कहू। मामा के जे गोर लगेल गेलियन सेहो डरे होइत रहे। ओ मामा जे झुकि कऽ आशीर्वाद देलखिन ताहिमे खसि पड़लखिन, ताहिमे मरि गेलखिन। लोक हल्ला कऽ देलकै जे कृष्ण मारि देलखिन। देवकी मैया मानियो लेलखिन गपके, ठीके हमर लल्ला तऽ लल्ला, ई कतौ भगवान होय। भगवान देखियौ कतेक सामान्य बनि कऽ रहै छथिन, लेकिन हम अहाँ कनिए पद प्रतिष्ठा अयला पर मे अपना आपके कहै छी हम ई छी, हमर एहि तरहे इज्जत हेबाक चाही। भगवान कहै छथिन मन क्रम बचन छाड़ी चतुराई, मन क्रम बचन छाड़ी चतुराई, भजत कृपा करी हही रघुराई, भजत कृपा करी है रघुराई, मन क्रम बचन चारि चतुराई, मन क्रम बचन चारि चतुराई, भजत कृपा करी है रघुराई, भजत कृपा करी है रघुराई, मन क्रम बचन छाड़ी चतुराई, मन क्रम बचन छाड़ी चतुराई। मन से वचन से कर्म से भगवान के भक्ति में चतुराई ने बेसी बुधियारीपना ने, बुधियारीपना गड़बड़ा जाइ छै। सामान्य बनि के रही, भगवान के एहन व्यक्ति बड नीक लगै छनि, दीनहीन बनि के रही। एक बेर कौशल्या मैया अपन कुल देवता के पातरि देलखिन, बड़ा सुंदर तस्मे बना के लड्डू बना के अपना हाथ से श्रीरंग भगवान अयोध्या के जे कुल देवता छथिन श्रीरंग जी, जे श्रीरंग जी के विभीषण जी महाराज कहलखिन, भगवान कहलखिन यदि मोन हुए तऽ किछु मांगि लिअ, तऽ कहलखिन कुल देवता हमरा दऽ दिअ। भगवान तो भगवान दऽ देलखिन। अब देवता सब महाराज हमरा देश भारतवर्ष से श्रीरंग भगवान चलि जेता, ई देश केना रहतै? से माया प्रपंच पसारि देलखिन। दक्षिण भारत में जाके विभीषण जी के राखऽ पड़लनि, ततेक भारी भऽ गेलखिन भगवान। अखनो श्रीरंग जी दक्षिण भारत में छथि, श्रीरंगम सेतु बंधनम। लेकिन विभीषण जी महाराज अखनो रोज अबै छथिन पूजा करै लए श्रीरंग जी। पहिलुक पूजा विभीषण जी करै छथिन। मंदिर के जे गेट खुजै छै अखनो फूल प्रसाद जल सबटा रहै छै। जेकि रातिमे पुजारी जी तऽ पूरा साफ कऽ के जाइ छथिन, लेकिन भोरमे जखन गेट खोलल जाइ छै विभीषण जी जे पूजा कऽ के गेल रहै छथिन से ओहिना सबटा राखल रहै छै। अखनो नियम छै। तऽ निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु किन्न असनाना, करी पूजा नैवेद्य चढ़ावा, आप गई जह पाक बनावा। बड़ा विधान पूर्वक पूजा केलखिन। अपने से गेलथि रसोई बनबै के लेल और रसोई बना के खीर बना के तस्मय बना के भगवान के दऽ देलखिन। घंटी बजा के तुदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम। भगवान कहलखिन देखियौ अखन तऽ सद्य भगवान हम छियै ने, हम तऽ सद्य उपस्थित छी, तखन मूर्ति वाला भगवान के चक्कर में कोन पड़े के काज छै, अखन तऽ हम साक्षात छी हे। एते दिन जे जन्म जन्मांतर मूर्ति के पूजा केलहुँ तैं तऽ मूर्ति साक्षात आबि गेलै, आब हमरा पर ध्यान दियौ ने। लेकिन लोक के विधि नियम तऽ नहि छूटै छै, लोक के विधि नियम पर बड़ ध्यान रहै छै। ओ जाकि पर्दा हटेलखिन तऽ जे राम जी के पलना में सुता के आयल रहथिन एके सालक राम जी, अखन चलियो नहि रहल छै, ओ राम जी के देखलखिन पलथा मारि के एकदम प्रेम से। ओ जे महाराज परात में रहे 5 किलो तस्मय तोरा गटा गट देने चलि जाइत। संत और भगवान किछु कऽ सकै छै। एहि बेर अखन हम अंटौर से आबि रहल छी। अंटौर के जे सरकार छथिन महंत जी और पोखराम वाला सरकार, ओहि दिना ओ खिस्सा कहैत रहथिन। हमरा गाँव में यज्ञ भेल रहे हमर जन्म से पहले। सरकार बतै वाला जे सरकार, सरकार के नेतृत्व में महिनाथपुर में यज्ञ भेल रहे छहर के काते में। तऽ धैरुख में दूटा महंत जी छथिन ने, एकटा अपन संप्रदाय के छथिन ललित किशोर दास जी और एकटा अवध किशोर दास जी महाराज। ललित दास जी महाराज के विषय में कहैत रहथिन, कहलखिन जे पोखराम वाला सरकार, अंटौर वाला सरकार, ई सब सब गोटे सरकार के भेंट करे ले यज्ञ में ओ सब अबैत रहै छलखिन, एलखिन। ओहिठाम लड्डू बड़ा सुंदर सरकार के जे कोनो बात व्यवस्था है तऽ प्योर घी में सबटा वस्तु बने, लड्डू अहाँके ढेरी के ढेरी बनल रहे। तऽ भेलै जे महात्मा जी सब एलखिन हँ तऽ बाल मने भोजन में समय रहे, कहलखिन ताबे कनिक लड्डुए जे छै से सबके बिया दियौ, कनि जल पीथिन, आ भगवान के भोग लगै छनि तखन पंघैत हेतै सबके। तऽ 2 चंगेरा लड्डू एलै अहाँके चौकी पर राखल गेलै। सरकार कहलै 2 चंगेरा लड्डू, तऽ तकरीबन कहलै जे चंगेरा छोट मोट चंगेरा नहि रहै, कम से कम 20 किलो से ऊपर लड्डू हेतै। दुनू चंगेरा राखल गेलै। महात्मा सब 10-15 गोटे रहथिन, सबके 2-4 टा के होइतै। तऽ महात्मा सब कहलखिन बड़ी दूर से आयल छी तऽ कनि मुँह हाथ धो लै छी, लघुशंका कहबै छी। ओ जावे में एलखिन महाराज उम्हर से, तावे में लड्डू सबटा पार, और 2 चंगेरा लड्डू अहाँके राखल पार भऽ गेल। आब आश्चर्य लगलै महाराज, एतेक जल्दी एतऽ से केओ लड्डू लऽ लेतै? महात्मा जी सबके लेल राखल गेल छनि, ककरो पूछल गेलै कियो महाराज जवाब नहि। बगल में एकटा बुलेट लागल रहे, ओतै चौकी लगल। तो बुलेट किनकर रहनि? ललित किशोर दास जी महाराज के रहनि, जे पर आयल रहे तो जवानी रहनि ओहि समय, ओहि टाइम टीचर रहथिन। बाद में ओ महंत भेलखिन, विवाह नहि केलखिन, पहिले ओ शिक्षक रहथिन। ओ ताबे उम्हर से मुँह हाथ धो केलखिन तऽ हुनका पूछल गेलनि, यौ एतऽ लड्डू राखल रहे? कहलखिन लड्डू तऽ हम खा गेलियै सबटा महाराज, तो 20 किलो करीब लड्डू रहे। कहलखिन बड़ा दूर से आयल रही, भूखायल रही, लड्डू देखलियै बड़ा सुंदर, गमक लागल, अपन बैसल बैसल जे खाय लगलियै से सबटा खा गेलियै। असगर 20 किलो लड्डू खा गेल। खा सके क्यों? यहाँ के घटना है वो करते तो लगे 85 84 85 86 को है, कौन ईस्वी में रहे? 84 85 में मिल रहे। संत और भगवान किछु कऽ सकै छै। सब गोटे दंडवत कऽ लेलखिन, सरकार अहाँ धन्य छी। सबके भेलनि कहीं मोन नहि खराब भऽ जाय, लेकिन किछु नहि भेलै। भगवान एतऽ अपन ओ एक कस्तारा तस्मय पड़ल, भगवान ओ देने चलि जाय 1 साल के बच्चा के। कौशल्या महारानी के आश्चर्य लग गेलै। गए जननी शिशु पही भय भीता, गए जननी शिशु भय भीता, देखा बाल तहाँ पुनि सूता, देखा बाल तहाँ सूता, भोजन करत देख सुत जाई, भोजन करत देख सुत जाई, बाहुरी मातु तहवा चली राई, बहुरी मातु तहना चली जाई, इहा उहा दुई बालक देखा, उहा दुई बालक देखा, मति भ्रम मोर कियान बिसेखा, मति मर मोर भगवान विदेखा, देख राम जननी अकुलानी, देख राम जननी अकुलानी, प्रभु हसी दीन मधुर मुस्कानी, प्रभु हस दीन मधुर मुस्कानी, गे जननी शिशु पही भय भीता, हे जननी प्रभु देखा, गे जननी शिशु पही भय भीता, हे जननी प्रभु पही ई जे देखलखिन तऽ महाराज होश नहि रहलै। 1 सालक बच्चा खीर खेने चलि जा रहल है, भेलनि जे लगिए गड़बड़ा गेलै, लगे मत दौड़ के गेलखिन देखे लए, पलना में सुतल भगवान। फेर दौड़ के एलै तऽ भगवान खेने चलि, एको रति छोड़लखिन नहि भगवान। कहलखिन मैया जखन एते प्रेम से बनेलखिन आ तदीयम वस्तु गोविंद, कहलखिन अहींके वस्तु छी, अहीं सरकार खइयो। भगवान प्रेम से सबटा अपन पाबि गेलखिन एक दिस। आब तऽ महाराज कौशल्या महारानी विस्मित दौड़ के तऽ दौड़ के ओतऽ जा रहल छथि। भगवान के हंसी लागि गेलनि। भगवान सम्पूर्ण ऐश्वर्य के प्रकट कऽ के देखा देलखिन। देखरावा मातहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। भगवान ई कहै छथिन मैया आश्चर्य नहि करब, ई हम असगरे नहि खा रहल छी, जाके देखा रहल है जे आगूमे जे एक कस्तारा राखल छै से असगरे हमर बेटा खा लेलक। हमरा देह में देखियौ कतेक लोक के निवास छै, करोड़ों ब्रह्मांड के देखा देलखिन महाराज। तऽ करोड़ों ब्रह्मांड यदि भगवान के देह में छनि तऽ एके अरिया खीर में सबक पेट भरि जेतै यौ। कहलखिन भाव से यदि व्यक्ति एतनो खुआ दै छै ने तऽ लोक कहै छै मोन भरि गेल। शबरी मैया कनिए तऽ बेर खुएलखिन भगवान के, भगवान कहलखिन पेट भरि गेल हमरा। ग्वाल बाल तऽ कनिए खुएने रहथिन जमुना जी के कात में, भगवान कहलखिन आब बस करू, आब पेट फाटि जाय, आब नहि खा सकै छी। भगवान तऽ प्रेमक भूखल छथि, प्रेम के बस में भगवान द्वारकाधीश एकटा तुलसी पात में तोला गला। सत्यभामा के अभिमान रहे, भगवान से बड प्रेम करै छियनि हम। सत्यभामा तोल देलखिन भगवान के। तऽ द्वारका के जतेक संपत्ति रहे से तराजू पर राखि देलखिन, लेकिन भगवान के पलड़ा नहि ऊपर भेलनि। रुक्मणी जी के जाके चरण पकड़ि लेलखिन, बहिन अहीं टा जान बचा सकै छी, आइ हमरा बुझा गेल जे हम कते पानि में छी। रुक्मणी कहलखिन कोनो बात नहि, हड़बड़ाउ नहि। तुलसी पात पर में राधे लिख देलखिन। की लिख देलखिन? राधे लिख के आ जाके चुपचाप घोसिया देलखिन। जाके घोसिया देलखिन कि भगवान हल्लुक भऽ गेला। एकटा तुलसी पात में भगवान बिका गेलै। तऽ भगवान तऽ देखियौ कतेक सरल छथिन, कठोर यदि छथिन तऽ द्वारका के संपत्ति तोला देलखिन भगवान, आ कोमल एतेक छथिन जे एकटा तुलसी पात में भगवान बिका गेल। तैं भगवान के जे कोनो भी वस्तु लोक दै छथिन तऽ तुलसी जरूर दै छथिन, कियाकि तुलसी देख के भगवान, हे तुलसी तुम हरि की प्यारी, तुलसीम हेम रूपाम च रत्न रूपाम च मंजरीम भव मोक्ष प्रदाम तुभ्यम अर्पयामि हरिप्रिया। भगवान के सबसे बेसी तुलसी महारानी छथिन। अद्भुत रूप देखेलखिन हँ, तनिको कम करू, अद्भुत ब्रह्मांड के दर्शन करा देलखिन हँ। सैकड़ों अनंत अनंत सूर्य भगवान, चंद्रमा, ब्रह्मा जी, पर्वत पहाड़, महादेव, माया, भक्ति सब चीजके दर्शन करा देलखिन हँ। कौशल्या तऽ हाथ जोड़ि लेलखिन, ई माया हमरा नहि देखो, हमरा तऽ वएह रूप देखो जे रूपके हम झुलबैत रहै छी, खेलबैत रहै छी। अब जनि कबहू व्यापे प्रभु मोहि माया तोरी। अहाँके माया बड़ा प्रचंड है, हमरा डर भऽ रहल है। लोक कहै छथिन भगवान दर्शन नहि दै छै। भगवान के जे दर्शन करबनि से हमरा हम ओतेक सामर्थ्यता है पचायल हैत। एहि बॉल दिस तकियौ तऽ कनी काल, एहि सामने मे जे लागल छै लाइट, राकेश जी कते काल ताकल हेतै एहि दिस, सामर्थ्य छै लोकके। विद्युत दाम समप्रभाम मृगपति स्कंध स्थिताम भीषणाम, करोड़ों करोड़ों अनंत अनंत बिजली के चमक हुनकर चेहरा में छै। हमरा अहाँ केना देखल? दुर्योधन के सभा में जखन भगवान विराट रूप धारण केलखिन तऽ ककरो साहस नहि भेलै जे भगवान के दर्शन कर। केवल भीष्म पितामह, द्रोणाचार्य और विदुर जी महाराज तीने गोटे के भगवान कृपा केलखिन। जखन भगवान समटलखिन ओहि तेज के, तऽ भगवान भीष्म पितामह सबसे पहिले फजैत केलखिन धृतराष्ट्र के जे तू वास्तविक में तू अभागा छ। व्यास भगवान आयल रहथिन ने, कहले आँखि दऽ दै छी अहाँके, हम आँखि लऽ लिअ। नहि लेलकै आँखि, कहलकै हम नहि लेब, एते दिन आन्हर रहलहुँ, आब हम आँखि लेब। कहलखिन अगर अहाँ आँखि लेने रहितहुँ धृतराष्ट्र, आइ अहाँके भगवानके दर्शन भऽ जेतै। हमरा मे साहस कहाँ है? ताहि दुआरे जे देखै छियनि ओतनी देखैत रहू खूब प्रेमसँ। भगवानके जाहि दिन इच्छा हेतनि ताहि दिन दिव्यम चक्षुम ददामी ते, दिव्य नेत्र प्रदान करतनि और भगवान अपन रूप के दर्शन करे। चूड़ाकरण कीन गुरु जाई, चूड़ाकरण कीन गुरु जाई, विप्रण पुनि दक्षिणा बहु पाई, विप्रण पुनि दक्षिणा बहु पाई, परम मनोहर चरित अपारा, परम मनोहर चरित अपारा, करत फिरत चारे सुकुमारा, करत फिरत जाम सुत चारा, भोजन करत बोल जब राजा, भोजन करत बोल जब राजा, नहीं आवत तजी बाल समाजा, नहीं आवत तजी बाल समाजा, कौशल्या जब बोलन जाई, कौशल्या सत बोलन जाई, ठुमक ठुमक प्रभु चलहि पराई, ठुमक चर चरण पराई, निगम नेति शिव अंत न पावा, निगम नेति शिव अंत न पावा, आहि धरे जननी हटि धावा, आहि धरे जननी मत धारा, आहि धरे जननी हटि धावा, आहि धरे जननी हटि धारा। जिनकर पार वेद नहीं पाबै छथि, महादेव नहीं पाबै छथि, ओ भगवान के देखियो, भगवान के बाल लीला केहन छै। बाल चरित्र हरि बहुविधि कीना, बाल चरित्र भगवान कऽ रहल छै। भगवान के चूड़ाकरण संस्कार भेलनि, मुंडन जकरा कहै छै। ब्राह्मणगण से बहुत तरहक दक्षिणा प्राप्त केलथि। भगवान लीला कऽ रहल छथि, अपन सखा सब संगे खेलाइत रहै छथि, कखनो चोरा नुकी खेलाइ छथि, कखनो कबड्डी खेलाइ छथि, कखनो माटि धूरा देह पर लेप लै छथि, कखनो गौशाला में जाके गैया के दूध पीबऽ लगै छथिन। जे जे लीला श्याम सुंदर केलखिन हँ, ओ लीला राम जी सेहो केलथि। अपने घर में जाके माखन मटकुरी में से लऽ कऽ भगवान सेहो चोरा चोरा खेलखिन हँ। ई बेसी औट नहि कयल गेलै, तैं खाली हमर भगवान के नाम चोरबा पड़ि गेलै, राम जी के नाम नहि पड़लै। इहो सब कर्म केने छै। चोरा चोरा के मटकुरी में से दही खेलखिन, दही के दूध खेलखिन पिलखिन, माखन खेलखिन। ओतबी नहि करै छथिन महाराज, गौशाला में जाके अब बच्चा सबके गुदगुदी लगा दै छथिन, बमकि के भागि जाइ छै बच्चा सब। नहि होइ छनि तऽ नांगरे के पकड़ि लै छथिन चारू भाई करकरा के। अब बच्चा सब भागै छै, भगवान सब अपन गुरकि रहल छै, घिसिया रहल छै, मने आनंद लऽ रहल छै। ओतबी नहि केलखिन हँ, मामा गाम सेहो गेलखिन भगवान। भगवान के कनि दिन बालक ग्रह सेहो आबि गेलै, आ ओहिके लेल वशिष्ठ जी महाराज कहलखिन जे कनि दिन हिनका नानी गाममे राखल जाय। तऽ भगवान नानी गाम सेहो गेलथि कौशलपुर। ई सब अन्य अन्य ग्रंथ में एकर वर्णन एलै हँ। भगवान नानी गाम में जाके सेहो भगवान सब लीला केलथि हँ, खूब आनंद देलखिन मामा मामी नाना नानी के। आ पुनः भगवान जखन कनि पैघ भेलखिन तखन हिनका आनल गेलै। जिनकर मन इन सन नहीं राता, तेजन वंचित किए विधाता। जिनकर मन भगवान के चरित्र में नहीं गेलै ओ अभागा है, विधाता ओकरा अभाग दऽ देने छै महाराज। भगवान जखन पैघ भेलखिन, कौमारी अवस्था जखन भगवान केलै, भय कुमार जब ही सब भ्राता, भय कुमार जब ही सब भ्राता, बिन जनेऊ गुरु पितु माता, बिन जनेऊ गुरु पितु माता। भगवान के उपनयन संस्कार भेलनि हँ, ब्राह्मण गण सबके दक्षिणा देल गेलनि हँ। भगवान बटुक ब्रह्मचारी बनि के विद्या अध्ययन करे के लेल गुरुकुल में प्रवेश करै छै। गुरु गृह गए पढ़न रघुराई, गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब आई, अल्पकाल विद्या सब आई। गुरु गृह गए पढ़न रघुराई, गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब आई, अल्पकाल विद्या सब आई। विद्या विनय निपुण गुणशीला, विद्या विनय निपुण गुणशीला, खेलहि खेल सकल नृप लीला, खेलहि खेल सकल नृप लीला, करतल बाण धनुष अति सोहा, करतल बाण धनुष अति शोभा, देखत रूप चराचर मोहा, देखत रूप चराचर जाकी सहज श्वास श्रुति चारी, जाकी सहज श्वास श्रुति चारी, सोहरि पढ़य कौतुक हारी, सोहरि पढ़य कौतुक भारी। भय कुमार सबहि जब भ्राता। भगवान के जखन कुमार अवस्था भेलनि, कुमार अवस्था कहिया से होइ छै? तऽ 12 वर्षादारभ्य 20 वर्ष पर्यंतम कौमारावस्था भवति। मनोविज्ञान में कहै छथिन 12 वर्ष लऽ कऽ 20 वर्ष के अवस्था छी कुमार अवस्था। तऽ जेना 8 वर्ष ब्राह्मणक उपनयन के समय देल गेलनि, मनुजी महाराज कहै छथिन ब्राह्मणस्य अष्टमे वर्षे उपनयनम भवेत, 8म वर्ष में। और यदि अहाँ अपन बच्चा के ब्राह्मण यदि चाहे चाहे जे हमर बच्चा ब्रह्म वर्चस्वी हुए, पैघ विद्वान हुए, 5 वर्ष में से उपनयन करा सकै छी। मनोज महाराज लिखलखिन 5 वर्ष में गर्भ भऽ गेलै, 1 वर्ष तऽ 6म वर्ष भऽ गेलै, आ उपनयन संस्कार करा सकै छी। छत्री के देलखिन महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। छत्री के देलखिन है 10 वर्ष में, उत्तम होइ छै 10 वर्ष, 11 वर्ष में। वैश्य के देलखिन 12 वर्ष में, एहि तरह देलखिन 8 11 12। लेकिन विशेष परिस्थिति में इहो बात लिखलखिन, अगर विशेष परिस्थिति में एहि वर्ष में यदि उपनयन नहीं होता तो कहलखिन दुगुना कऽ दियौ, 8 दूना 16 वर्षक भीतर ब्राह्मणक भऽ जेबाक चाही, 11 दूना 22 क्षत्रिय के भऽ जेबाक चाही, 12 दूना 24 वर्षक भीतर वैश्य के भऽ जेबाक चाही। एहिके बाद गारंटी नहि, एहिके बाद उपनयन उपनयन नहि भेल, एहिके बाद उपनयन उपनयन नहि भेल। 8 दूना 16, 11 दूना 22, 12 दूना 24, एहिसँ बेसी छूट पंडित नहीं देता, एहिसँ बेसी ज्योतिषी जी छूट नहीं देता। लेकिन यदि क्षत्रिय चाहे छे जे हमर बेटा सूरवीर हुए, 11 वर्ष तो दिल गेलै, ओ की करे? कहलखिन ओ 8 वर्ष में उपनयन कऽ सकै छथि बच्चा। और यदि वैश्य चाहते हैं जे हमर बच्चा बड़ पैघ धनवान हुए, तो कहलखिन ओ 11 वर्ष में उपनयन कऽ सकै छथि, पाछू कऽ सकै छथि। ब्राह्मण 5 वर्ष से लऽ कऽ 8 वर्ष ई बड़ा उत्तम देल गेलै। और ओहिके बाद 16 साल तक अहाँके दिन बढ़िआँ हैत। ओहिके बाद तऽ दिन गुरु यदि शुद्ध छै तऽ अहाँके जहिया मोन हुए तहिया कऽ लिअ। तैँ देखैत हेबै केशो कटै छै, दाढ़ी मोछ सेहो छिलै छै, दुनू छै एके, दाढ़ी सेहो भऽ जाइ छै महाराज, सबटा भऽ गेल एके बेर। कियाकि जखने अहाँ 8-10 वर्ष बाहर जेबै, 12 वर्ष बाहर जेबै, तखन तऽ भइए जाइ छै सिस्टम। तऽ भगवानके समय पर मे यज्ञोपवीत देल गेलनि, जनौक संस्कार भेलनि। भगवान ब्रह्मचारी बनि कऽ, भगवान पलाश दंड लऽ कऽ, भिक्षा पात्र लऽ कऽ, माँसँ भिक्षाम देहि भिक्षा धारण कऽ कऽ चलि गेलथि गुरुकुल। गुरुकुलमे भगवान पढ़ऽ लगला, गुरुजीके सेवा करैत पढ़ै छथि। गोस्वामी बाबा कहै छथिन जिनकर श्वाससँ वेद प्रकट भऽ गेलखिन ओ भगवान की पढ़थिन? जाकी सहज श्वास श्रुति चारी, सो हरि पढ़ कौतुक भारी। जे वेद भगवान के संगे प्रकट भेलथि, शास्त्र पुराण समस्त के प्राकट्य करे वाला, संपूर्ण जगत के निर्माण करे वाला, ओ की पढ़थिन? लेकिन हमरा अहाँके शिक्षा दऽ रहल छै, भगवानों के गुरुकुल जा पड़लनि पढ़े के लेल, तऽ हमरो अहाँके गुरुजी लगमे जाय पड़त। बिना गुरु के ज्ञान नहीं है। बिनु गुरु होय न ज्ञान, ज्ञान की होय वैराग्य बिनु, गावही वेद पुराण जीव की लही हरि भगति बिनु। विश्राम बिना हरि भक्ति के नहीं भऽ सकैए। ताहि दुआरे भगवान गेलथि, जाकऽ पढ़लथि। विद्यासँ विनम्रता होइ छै, विनम्रतासँ निपुणता होइ छै, निपुणतासँ गुणता होइ छै, गुणतासँ सुशीलता होइ छै। एहि तरहे भगवान सभटा गुणके धारण कऽ लेलथि। खास कऽ कऽ भगवान भगवानके सितार बड नीक बजबऽ अबै छै। सितार मने वीणा। भगवान वीणा बजबे में महारत रहथिन। गंधर्व विद्या सेहो सिखलथि, धनुर्वेद सेहो सिखलथि, चारू वेद के ज्ञान प्राप्त कलथि गुरुजी से। करतल बाण धनुष अति सोहा। वशिष्ठ जी के देल ज्ञान देखियौन जे एक बाण में तारका के मारलखिन भगवान, दोसर बाण नहीं, एक बाण में मारलखिन। किनकर कृपा से? गुरु वशिष्ठ जी महाराज के कृपा से। ओहिके बाद देलखिन विश्वामित्र जी महाराज और ज्ञान, लेकिन ई जे ज्ञान छनि से गुरु वशिष्ठ जी महाराज के। प्रत्येक दिन भगवान आखेट करै लए जाइ छथि जंगल। जंगली जानवर, हिंसक जानवर के भगवान मारै छथिन, आ जे भगवान के बाण से मारि मरै छथिन हुनका वैकुंठ भेट जाइ छथि। भगवान आबै छथि गाम पर में, अपन पिताजी के प्रणाम करै छथिन। चारू भाई एक संगे बैस के, सखागण के संग बैस के भोजन करै छथिन। अनुज सखा संग भोजन करही, मातु पिता आज्ञा अनुसरही। चारू भाई एक संगे बैस के भोजन करै छथि, एके संगे शयन करै छथि, एके संगे पढ़लथि। माता पिता जे आज्ञा दै छथिन ओकर पालन करै छथि। जाहिसँ नगरके लोकके सुख भेटतै से भगवान करै छथि। रोज वेद और पुराण सुनै छथि, रोज सुनै छथि। वेद पुराण सुनहि मन लाई। वेद और पुराण शरीर से नहीं सुनल जाइ छै, मोन से सुनल जाइ छै। शरीर एते रहत और मोन गाम पर में, काल्हि खना कुम्हरौरी खोटने रहिए, रहि गेलै छते पर में, पता नहीं की भेल हेतै। आबि तऽ गेलियै भाय, गेटमे ताला कहाँ मारलियै? तऽ कहलखिन तखन ओ ओतहि रहि गेल। ओ तहन कुम्हरौरी वाला कथा भऽ गेल, रामजीके कथा नहि भेल। रामजीके कथाके लेल तऽ मोनके तऽ आनऽ पड़तै। भले अहाँ एतऽ नहि छी, यदि मन अहाँके एतऽ अइ तऽ अहाँ एतहि छी, और शरीर है एतऽ, मोन एतऽ नहि है। संसारके जतेक क्रियाकलाप छै ओ मनसँ होइ छै। लोक कहै छै मोन नहि छौ हमरा, नहि जेबो। तुरन्ते मोन भऽ छै, कहै छै चल मिथिला हाट कनि घुमि अबै छी। मोनेके तऽ खेला छै भाय। चाय पीबै? नहि, मोन एखन नहि है। जा कि मोन भऽ जेतै, ला कनि एक कप चाय दही। तहाँ अरे तखने तऽ बनल छलै, तऽ तखन मोन नहि रहै, आब मोन भऽ गेल। मने मनसँ काज होइ छै सबटा। ताहि दुआरे एहि मनके पवित्र कऽ कऽ, मनके एकाग्र कऽ कऽ, मनके बान्हि कऽ राखऽ पड़ै छै खुट्टासँ, आ तखन मन अहाँके तऽ रहत। नहि तऽ ई तऽ मन तऽ चंचल छै भाय, ई तऽ बहैत रहै छै। चंचलम मे मनः कृष्ण प्रमाथि बलवद दृढ़म। भयंकर छै, खींच लै छै ककरो। एहि मनके एकाग्र करऽ पड़त। ई मन एकाग्र केना हेतै? गरुड़ पुराण में देलखिन है, गर्भे व्याधो श्मशाने च पुराणे या मतिर्भवेत। संसार में चारे ठाम जाके मोन स्थिर होइ छै। ओ चारि जगह की छी? माँ के कोख। माँ के कोख में रहे वाला बच्चा के मोन अमेरिका, स्विट्जरलैंड, पाकिस्तान, इंग्लैंड नहीं जेतै, ओकर मोन ओतहि रहतै, कियाकि बड कष्ट होइ छै। जेना जीह में फुंसी भऽ गेल, भऽ जाइ छै ने, या दाँतेमे कतहु किछु भऽ गेल, बार बार जी ओतहि जाइ छै। दाँतमे कतहु भऽ गेल अहाँके, कनि सुपारीके कनिटा कोन अटकि गेल कतहु, पान खेलहुँ आ ओ रहि एक रत्तीके कनिटाके रहि गेलै, ओ जी जाके ठोकर मारैत रहतै अहाँके, ओ बुलडोजर जकाँ हरदम। नहि बुलडोजरमे रहै छै ओ ठीक देना जाइत जाइत ओ जी खाली ओहि पर। अहाँ दुनियाके काज करू, जी ओतहि है, तऽ जी जतऽ है ततहि मोन है। मोन कतऽ है? ओ दाँतमे फसल कनिटाके कोन सुपारीके जाबे नहि निकलतै ताबे मन ओतऽसँ नहि हटत। काजो कऽ रहल छी लेकिन जी घुमि रहल है। ताहि दुआरे ई मन जखन माँ के कोख में रहै छै तखन मन स्थिर रहै छै। शरीर में कतौ रोग भऽ गेल तखनो मोन अहाँके नहि बौआयत, कियाकि रहि रहि के ठेहुने पर हाथ जाइ छै, ठेहुन बातरस पकड़ि लेलक, डाँर में हुक पैसि गेल, गर्दन दुखाय, बुखार भऽ गेल, माथा दुखाय। ओहि काल में मन अहाँके कतौ नहि जा सकैए, कियाकि ओकरा ओकरे पर ध्यान छै। आ जखन व्यक्ति दाह संस्कार में जाइ छथि मुर्दा के जरबै लए, ओहो काल में मोन कतौ नहि जाइ छै। राम नाम सत्य है, ओहि में मन वएह पर रहै छै, देखियौ चलि गेलै, हमरो जाय पड़त, सब चलि जेतै। एक दोसर के इएह प्रवचन दे देत लोक, अपन 10 दिन खेप लैए, 11 दिन सब बिसरि गेल, अपन फेर भोज भात में लागि गेल, ढंग से करकरा के देलकै रसगुल्ला लालमोहन, फेर ओहिना ओहिना। लेकिन 10 दिन तक व्यक्ति के मन रहै छै। आ जखन व्यक्ति कथा सुनै लए जाइ छै तखनो व्यक्ति के मन स्थिर भऽ जाइ छै, कियाकि मन ओहि काल में महात्मा बनि कऽ सुनैत रहै छै। लेकिन एक दिन से नहि हैत, एक बेर से नहि हैत, एहि लेल बार बार प्रयास करऽ पड़त। देखियौ ने, भगवान वेद पुराण सुनहि मन लाई, वेद पुराण सुनहि मन लागे। ई तऽ भगवान के हेबाक चाहिए जे हम तऽ भगवान छी, हमरा तऽ बुझले है सबटा, हम क्या मोन से सुनब भाई? जकरा फिल्म पहले से देखल रहा तो दोसर के नहीं देखा देत। यदि अहाँ देख लेने छियै फिल्म आ तकरा यदि पैसा लेब लगमे तो कहत आब हीरो आबि कऽ मारतै एकरा, देख ले आब एना हेतै। जहन बुझले हैं तहन देखै किया छी? अहाँ जाउ ने। जकरा पहले से देखल रहत ओ नहीं देखा दे। लेकिन भगवान के सब किछु बुझला के बादो भगवान एकाग्र भऽ कऽ गुरुजी के मुंह से वेद और पुराण सुनै छै। वेद पुराण सुनहि मन लाई, वेद पुराण सुनहि मन लागे। आ जे मन से सुनते ओकरा याद हेतै। ककरा याद नहीं रहै छै? जे मोन से नहीं सुनिए तकरे याद नहीं रहै छै। आ जकरा याद रहते ओ दोसरों को कहते, केवल अपने लग में समेट के नहीं रखते हो। तो भगवान सुनतो छथि, राति में अपन तीनू भाई के सुनबै छथिन भगवान। आप कहे अनुजन समुझाई, आप कहे अनुजन समझाए। वेद पुराण सुनहि मन लाई, वेद पुराण सुनहि मन लागे। प्रात काल उठ के रघुनाथा, प्रात काल उठ के रघुनाथा। मात पिता गुरु नावहि माथा, मात पिता गुरु नावहि माथा। आय सुमागि करहि पुर काजा, आय सुमागि करहि पुर काजा। देख चरित हर्षित मन राजा, देख चरित हर्षित मन राजा। देखी चरित हर्षय मन राजा, देखी चरित चरित तत्काल। उठि के रघुनाथा, उठि के रघुनाथ, उठि के रघुनाथ, उठि के रघुनाथ, उठि के रघुनाथ। वेद पुराण सुनहि मन लाई, आप कहीं अनुजन समुझाई। भगवान सुनै छथि रातिमे लक्ष्मण जी से कहै छै, लक्ष्मण जी अहाँ जे सुनली से कनि सुनाउ तऽ हमरा की बुझलियै। तऽ भैया हम एना सुनलियै, अच्छा ठीक छै सुनलियै, लेकिन एकरा और एना हेतै। स्कूल सबमे, बढ़िआँ स्कूल सबमे, यूनिवर्सिटी सबमे विद्यार्थीके बुझबै छथिन गुरुजी जे अहाँके जे हम पढ़ेलहुँ, रातिमे 10टा 5टा विद्यार्थी मिलके एकरा डिस्कस करबै। हरेक चीज पर डिस्कस हेबाक चाही। आइ जे हम काज केलहुँ ओहिमे हमरा कमी की भेल, हमरा सही की भेल, हमरा कमी की भेल, प्रत्येक व्यक्तिके अवलोकन करबाक चाही। प्रत्येक दिन व्यक्तिके पढ़बाक चाही रोज। हम जे पढ़ै लए बैसै छियै तऽ किछु लोग अखनो कहता आब की पढ़ै छियै अहाँ। हम कहलियै पढ़लियै कहिया से हमरा कहू, पढ़लियै कहिया? आबे तऽ पढ़ैके अवसर छै भाय, पढ़लियै कहिया? पढ़ाइ रोज हेतै। अबैत रहियै ओतना तऽ बसमे बैस कऽ पढ़ैत रहियै। लोक कहलथि अहाँ तऽ बड्ड कथा कहलियै तऽ अखनो पढ़ै छी अहाँ। हम कहलियै इएह तऽ समस्या छै जे अखनो पढ़ऽ पड़ै छै। ई चीजे एहन छै जकरा रोज पढ़बै तैयो लगै छै कमिए, रोज पढ़बै तैयो अहाँके लागत जे काल्हि ई कहाँ पढ़ने रहियै, ई तऽ छूटि गेलै भाय। तैँ अहाँ देखियौ यूट्यूब चैनल पर मे नटवर नारायण दास जी महाराज ऑफिशियल पेज पर मे यूट्यूब पर मे हमरा लगे कम से कम आब जरूर कथा, बढ़िया कथा के लाइव भऽ गेलै। भरि साल 2 साल से लाइव चलि रहल छै। हरेक कथा अलग अलग होइ छै, एक रंग नहि भेटत। कियाकि हरेक बेर जखन पढ़बै ने तऽ किछु अहाँके नया चीज भेटत। भगवान पढ़ै छथि, सुनै छथि आओर पढ़बै छथिन, ओहिसँ की भऽ जाइ छै, ज्ञान दृढ़ भऽ जाइ छै। जे सुनलियै ककरो सुना देबै तऽ ओ अहाँके याद रहत। लोकक निंदा लोकके किया एते याद रहै छै? संसारमे जे गड़बड़ चीज होइ छै से लोकके किया नहि माइंडसँ हटै छै, से कहियो विचार केलियै? कियाकि लोक घसैत रहल ओकरा भरि दिन भरि राति। फलाँ ठाम एना भेलै बुझलियै की? हाँ बुझलियै। फेर 2 घंटा बाद फलाँ ठाम एना भेलै बुझलियै की? लेकिन वएह ककरो बेटा डॉक्टर बनलै से कहाँ ओतेक लोकके मोन रहै छै। ककरो एक बेर चर्चा केलक केलक बुझलियै भऽ गेलै। फेर अहाँ 1 महीना के बाद कहाँ बुझल छलै? नीक चीज गीत गबै लए लोक बैसत उपनयन में, ब्याह में, अब बिसरि जेतै अधे पर, कियाकि रोज तऽ गबै नहि छै भाय। जखन रोज अहाँ कोनो चीज करबै तखन अभ्यास रहतै। भोला बाबा एक बेर तमसा गेलखिन अहाँके कलयुग के लोक सब पर, कहलखिन कलयुग के लोक खाली पाप करैए, आब हम नहि डमरू बजायब नहि बरखा हेतै। डमरूए बजबै तखने तऽ सबटा सृष्टि चलै छै। ननाद ढक्काम न पंचवारम नृतावसाने नटराज राजो ननाद ढक्काम न पंचवारम उद्धर्तु काम सनकादि सिद्धाने तद विमर्शे शिव सूत्र जालम। भोला बाबा डमरू बजबै छै, दुनिया चलै छै। बड़ा मोन तमसा गेलनि, सबटा पापी छै, डमरू बजेबे नहि करब आब। अकाल पड़ि गेलै 10 वर्ष तक। वज्र महाराज रौदी भऽ गेलै। भोला बाबा एक बेर पार्वती जी के संग बैस के बसहा पर जाइत रहैत कतौ एकटा किसान के देखलखिन खेत में हर जोते। 10 साल से बरखा नहीं भेलै, वज्र भऽ गेल छै माटि, तैयो अपन ओ अपन लागल रहे। बाबा के दया लगलनि। बाबा आबि कऽ कहलखिन जे अहाँ जे ई रौदमे ई खुरसाही जे कटै छी से किछु हेतै एहिसँ? ई जे अहाँ कोदारि पारै छी कि खुरपी पारै छी, ई खेत जोतै छी से किछु होइवला छै? पानि तानि नहि हेतै। रूप बदलि कऽ एलखिन। ओ किसान कहलखिन हमरा बुझल है जे पानि होइवला नहि छै, लेकिन तैयो हम अपन ड्यूटी रोज करै छी जे हमर कहीं आदत नहि छूटि जाय। हमरा यदि कहीं काल्हि पानि भऽ गेलै तहन जे केओ हमरा कहत, जेना केओ कहि देलक जे आब 10 दिन तक भंडारा चलतै, आ रसोई घर गनाइ छोड़ि देलियै, आब बनेबे नहि करब किछो, कियाकि बाहरसँ पारसे हेतै भाय, तऽ किछु करबे नहि करब आब। आ यदि 11 दिन नहि भेलै किछो फेरो, ओहि दिन केहन मोन लगतै से हमरा कहू। कविया जी कहलखिन ने काल्हि खाना जखन भेलै जे भंडारा खूब बढ़िया एकादशी वाला काल्हि भेलै, तऽ कहलखिन ठीक छै, आइ तऽ भेलै बढ़िया, काल्हि की हेतै? तऽ सबके मोन रहै हुलसगर, आ हिनकर मुँह अहाँके रहनि लटकल। हम कहलियनि अहाँके मोन किया लटकल है? तऽ कहलथि आइ जे एते रसगुल्ला सुन्दर खेलियै तऽ काल्हि की खेबै से आब टेंशन है। नहि आइ तऽ खे तो किसान कहलकनि बाबाके जे हम बुझै छियै पानि नहि हेतै, लेकिन तैयो हम अपन रोज अपन काज करै छी, हमर आदत लागल रहत, नहि तऽ अचानक केओ कहत तऽ हमरा बुते नहि हैत कयल। बाबा कहलखिन अरे राम, तहन कहिए हमहूँ नहि तऽ डमरू बजेने बिसरि गेलियै, 10 साल भऽ गेल रहे। ओ तुरंत झोड़ी से निकालि कऽ बजेलखिन कि बरखा भऽ गेलै। ताहि दुआरे रोज भोला बाबा नृत्य करै छथि, रोज नृत्य करै छथिन। जटाटवी गल जल प्रवाह पावित स्थले गले वलंब लंबिता भुजंग तुंग मालिका डम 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 डमन निनाद वड्ड मरवयम चकार चंड तांडवम तनोतु नः शिवः शिवम। रोज डमरू बजबै छथि बाबा, क्या जे कहीं बिसरि नहि जाइए। भगवान रोज बंसी बजबै छथि, रामजी रोज धनुष चलबै छथि। जे योद्धा है तो ओकरा रोज चलबऽ पड़तै कि नहि चलबऽ पड़तै? एक दिन चला लेता से काज चलते हैं? से हमरा कहू। गंधर्व राज चित्ररथ रोज राग के आलाप, राग के अभ्यास करै छथि। एक दिन अगर छूटि गेल, संगीत विद्या के गुरु सिखबै छथिन ई बात, जे अगर 30 दिन में एक दिन अहाँके छूटि गेल संगीत के रियाज, 29 दिन केलहुँ अहाँ आ 30म दिन छोड़ि देलियै, तऽ सरस्वती महारानी 29 दिन का लुप्त कऽ दै छथिन। ठीक तहिना भजन अहाँ दिन तका के करबै, एक दिन कहियो कऽ लेलहुँ, एक दिन पातरि दऽ देलियनि बस भऽ गेल, वएहमे एक दिन कहियो फूल चढ़ा देलियनि भोला बाबा के बस भऽ गेल, नहि, रोज करऽ पड़त। ई रोज के अभ्यास छियै महाराज। ताहि दुआरे भगवान रोज कथा सुनै छथि, रोज सुनबै छथि। और एकटा चीज करै छथि रोज, प्रात काल उठी के रघुनाथ, प्रात काल उठी के रघुनाथा, मात पिता गुर ना वही माथा, मात पिता गुरु ना वही माथा, मातु पिता गुरु ना वही माथा, मातु पिता गुरु ना वही माता, मातु पिता गुरु ना वही माथा, मातु पिता गुरु ना वही माथा, मातु पिता गुरु ना वही माता, मातु पिता गुरु ना वही माता। एकटा और काज करै छथि रोज सबेर सकाल उठि कऽ स्नान से निवृत्त भऽ कऽ, पूजा से निवृत्त भऽ कऽ भगवान रोज माता पिता और गुरु के प्रणाम करै छथिन। प्रणामो रोज व्यक्ति के करबाक चाही, एक दिन का नहि छियै जे आइ अब दिल्ली जा रहल छी तऽ गोर लगै छी कक्का, बियाह करै लए जा रहल छी तऽ गोर लगै छी बाबा, या कोनो नीक चीज भेट गेल कतौ तऽ गोर लगै छी, ई नहि, ई रोज के अभ्यास हेबाक चाही। रोज प्रणाम करे के अभ्यास करबाक चाही, कियाकि मे फायदा छै महाराज। तऽ भगवानो रोज प्रणाम करै छथिन तऽ हम अहाँ किया नहि प्रणाम करबै? नहीं, रोज प्रणाम, जते बेर भेटता तते बेर प्रणाम करबै। प्रणाम में जे प्रणाम करते तकर परिणाम सुंदर हेतै, आ जे प्रणाम नहीं करते तकर परिणाम सुंदर नहीं हेतै। समय बीतले महाराज, बक्सर में सिद्धाश्रम छै, बिहार के सीमा पर बक्सर, उमर से अयोध्या के सीमा से बक्सर जिला, बक्सर के जे महंत छथिन हुनकर नाम छनि विश्वामित्र जी महाराज। सिद्ध आश्रम के जे महंत छथि, कुलपति छथि, भीसी साहब, हुनकर नाम छनि विश्वामित्र जी महाराज। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी, गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहि न निश्चर पापी। ई विचार करै छथि विश्वामित्र जी महाराज, जगत के कल्याण के लेल यज्ञ करै छथि रोज। लेकिन हिनकर यज्ञ सफल नहि होइ छै। किया नहि यज्ञ सफल होइ छै? कियाकि विश्वामित्र जी महाराज के भगवाने श्राप दऽ देने छथिन। जखन विश्वामित्र जी महाराज राजा हरिश्चंद्र और तारामती के कठोर परीक्षा लेलखिन, एहिसँ पैघ परीक्षा की है? अपन देह के बेचऽ पड़लनि हरिश्चंद्र जी के। सपना में आबि के छल से संपत्ति दान करा लेलखिन। सपना में, सद्य नहि। तऽ प्राते भने पहुँच गेलखिन रातिमे, जे अहाँ सपनामे हमरा दान केने रही से दिअ। हेतै केओ जगतमे एहन दानी जे सपनामे जे सुनतै से दान कऽ देतै भोरे भोरे? लेकिन हरिश्चंद्र जी महाराज से दान करा लेलखिन। और जखन सर्वस्व दान लऽ लेलखिन तऽ कहलखिन दक्षिणा के देतै एकर? दक्षिणा कते यौ? 2.5 भार स्वर्ण मुद्रा। 2.5 भार स्वर्ण मुद्रा कते भेलै? कहलखिन महाराज 11 करोड़ स्वर्ण मुद्रा में तो तारेमती के बेचलखिन, फिर अपना के बेचलखिन, और फिर बेटा बेचलखिन, तखन जाके 2.5 भार स्वर्ण मुद्रा पुरलै। माने 22, 11 दूना 22, 1 23, 23 करोड़ स्वर्ण मुद्रा दिलखिन विश्वामित्र जी महाराज। 23 करोड़ सोना के सिक्का कतेक भेलै दक्षिणा बुझियौ। माने अयोध्या सनक राज्य के दक्षिणा सामान्य भऽ सकै की? 29 दिन तक नहीं भेलनि किछु कयल विश्वा हरिश्चंद्र जी महाराज। 30म दिन पहुंचलथि काशी विश्वनाथ, डोम के हाथे बिकाय पड़लै। 5 दिन तक सुगर के खोभारी में राखि देलकनि। और तारामती के ब्राह्मणे बनि के विश्वामित्रे जी महाराज आबि गेलखिन खरीदे के लेल। आ खरीदला के बाद झोंटा पकड़ के घसीटने लग गेलखिन। जे तारामती के केस के देखे के सेहनता सूर्य भगवान के होइ छलनि, आ कहियो देखने नहीं रहथिन जे तारामती के केस केहन छै। पहिलुका पतिव्रता नारी घर से बाहर नहीं निकलै छलखिन, अनावश्यक अनेरो नहीं निकलै छलखिन। पवन देवता के सहनता होइ छल, ओ तारामती के केस पकड़ने घसीटने लग गेलखिन, मारऽ लगलखिन, चौका चूल्हा बर्तन करेलखिन ओहि तारामती से। जे तारामती के हजारों दासी रहनि जे हुनकर श्रृंगार करे के लेल, तिनका से बर्तन मजबै छथिन, रातिमे हुनका से चरण दबबै छथिन, तेल लगा के कहै छथिन पैर जात, 12 बजे तक जतै छथिन पैर, तखन कहै छथिन सुतै लए जो। जखन बेटा रोहित मरि गेलखिन, साँप बनि के विश्वामित्र जी के माया आबि कऽ डसि लेलखिन। रोहित मरल छथि, पता चललनि, बच्चा सब आबि कऽ कहलकनि मैया तोहर बेटा मरि गेल। छाती फाटि गेलै तारामती के। बेटा के दर्शन के कामना से गेलखिन अपन स्वामी कहल, स्वामी हमरा बेटा लग में जा दी। कहलखिन पहले काज कर, तोरा बेटा से हमरा मतलब नहीं है, खरीद कर नहीं छो तोरा 11 करोड़ सोना दऽ कऽ काज कर, घर कर। आँखि से नोर बहै छनि, काज करै छै तऽ पीठ पर आबि कऽ चाबुक लऽ कऽ मारऽ लगलखिन। तोरा बुझल छौ ने, घर में यदि लोग कानै छै स्त्रगण तऽ लक्ष्मी नष्ट होइ छै। तू चाहै छै हमर घर के लक्ष्मी नष्ट भऽ जाय? एक बूंद यदि आँखि से नोर खसलौ तऽ पीठ फोड़ि देबौ। आँखिक नोर के भीतरे राखि लेलथि। अर्धरात्रि जखन भेलै, ब्राह्मण जखन शयन कऽ गेलखिन, जते जतन सुता देलखिन, तखन कहलखिन जो बेटा के देख जो। मरलखिन दिन में 10 बजे, भोरे गेल रहथिन फूल आने के लेल, ओहि ब्राह्मणे के लेल फूल आने ले गेल रहथिन, मरलखिन भोर में। माय के छुट्टी कखन भेलै? राति में महाराज 1 बजे। और ओ बेटा के सब पर मुर्दा पर जखन कनित रहे तऽ हल्ला भऽ गेलै ओहि गाम में, बच्चा के मारे वाली चोरनी छियै, ई चुड़ैल छियै, बच्चा के मारि के मांस खा लै छै। ओहि गामक लोक सब पीट देलकै, मारैत मारैत उधेस देलकै। अंत में जाके राजा लग में लऽ के गेलै, राजा दऽ देलखिन जे जो डोम के कही एकर हत्या कऽ दै के लेल। वएह डोम लग में एलखिन तऽ डोम के चेला हरिश्चंद्र जी, हरिश्चंद्र जी महाराज के कहलखिन डोम जकरा मारू अहाँ। हरिश्चंद्र जी कहलखिन महाराज अहाँ हमरा यदि आदेश दी तऽ इंद्र के स्वर्ग पर हम चढ़ाई कऽ के विजय प्राप्त कऽ के अहाँके सम्पत्ति के दऽ सकै छी, त्रिलोकी के स्वामी अहाँके बना सकै छी हम अपना बाहुबल से। लेकिन हम स्त्री पर हाथ नहि उठा सकै छी, हमर प्रतिज्ञा है। डोम कहलकै तू एहन धर्मात्मा भऽ गेला, तोरा की होइ छै, हम हरिश्चंद्र छियै, एहन धर्मात्मा तऽ हरिश्चंद्र जी छै, तू हमर नौकर छियै, नौकर के एकेटा काज छियै मालिक के सेवा केनाइ, मालिक के आज्ञा के पालन केनाइ। यदि तू हमर आज्ञा के पालन नहि करबा तऽ तोरा नरक में जा पड़तो। हरिश्चंद्र जी वध करै लेलखिन तारामती। तारामती कहलखिन स्वामी अहाँ हमर जरूर वध कऽ दिअ, लेकिन ई वध करे से पहले हम चाहे छी हमर बेटा के कम से कम दाह संस्कार भऽ जाय। हरिश्चंद्र कहलखिन, सोचै छथि जखन बेटा के जन्म भेल रहै तऽ ज्योतिषी जी सब कहने रहथि जे अहाँके बेटा चक्रवर्ती सम्राट हेता, हिनकर चरण के जे लक्षण छनि हस्त हस्त रेखा और चरण रेखा कहि रहल है, अहाँके बेटा सम्राट हेता। कि ओ ब्राह्मणक वाणी असत्य भऽ गेलै, हमर बेटा मुइल पड़ल है। और एहि संसार में एहिसँ पैघ दुर्भाग्य नहि जे एकटा पिता के रहैत पुत्र के मृत्यु भऽ जाओ। हम अपना हाथ से बच्चा के दाह संस्कार करब, लेकिन अचानक स्मरण एलनि हम तऽ नौकर छी, हम तऽ राजा नहि छी, हमर मालिक के आदेश छै जे बिना कफन लेने बिना टैक्स लेने मुर्दा नहि जरा सकै छी। हे तारामती अहाँ हमरा टैक्स दिअ। तारामती लगमे रुपैआ नहि रहनि, गहना नहि रहनि, एकेटा साड़ी रहनि, ओ साड़ी खोलि के कफन देबाक छै, हरिश्चंद्र के दऽ देलखिन। ओहि काल में महाराज पुष्पक बारिश हवा लगले, रोहित जी गेला, स्वरूप बदलि गेलै ओतुका, भगवान प्रकट भऽ गेलखिन, लेकिन भगवान कहीं से दहो बहो नोर बहि रहल छै। तो भगवान कहलखिन विश्वामित्र जी अहाँके हृदय महात्मा सनक नहीं है, महात्मा एतेक कठोर नहीं भऽ सकैए, संत हृदय नवनीत समाना, परीक्षो के एकटा नियम होइ छै, सीमा होइ छै, एकोटा यज्ञ अहाँके सफल नहीं हैत। अहाँ यज्ञ जरूर ठानब लेकिन सफल नहीं है। अब तऽ हाहाकार मचि गेलै महाराज। महात्मा जी सब पैर पर खे सरकार एहन किया श्राप दिलियन विश्वामित्र, ई जगत के कल्याण के लेल यज्ञ करै छथि, यज्ञ नहीं हेतै तऽ देवता के वृद्धि नहीं हेतै। और आइ यदि परीक्षा लेलखिन तऽ हिनके नाम भेलनि ने। भगवान के कोप शांत भेलनि। भगवान तो भक्त वत्सल छथिन, भक्त के कारण भगवान द्रवीभूत भऽ जाइ छथिन। भगवान कहलखिन ठीक छै चलू कोनो बात नहि, श्राप यदि हम अहाँके देलहुँ तऽ हमही अहाँके यज्ञ के पूर्ण करैके लेल अवतार लेबै। आइ भगवान राम रूप धारण कऽ के एलखिन हेँ, आइ तक एकोटा यज्ञ सफल नहि भेल रहनि, आइ स्मरण एलनि। भगवान वचन देने रहे, गाधि तनय मन चिंता व्यापी, गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहिन निश्चर पापी, हरि बिनु मरहिन निश्चर पापी, हरि बिनु मरहिन निश्चर पापी, हरि बिनु मरहिन निश्चर पापी। तब मुनिवर मन कीन विचारा, तब मुनिवर मन कीन विचारा, प्रभु अवतर हरण मही भारा, प्रभु अवतर हरण में भारा। मुनि आगमन सुना जब राजा, मुनि आगमन सुना जब राजा, मिलन गयो ले विप्र समाजा, मिलन गए तब विप्र समाजा। आइ चिंता भऽ रहल छनि, यज्ञ तऽ हम करै छी लेकिन मारीच सुबाहु नष्ट कऽ दैया, ताड़का नष्ट। भगवान के अवतार भऽ गेलनि हेँ, भगवान के दर्शन करै लए विदा भेलथि, सरजू में स्नान केलथि, द्वार पर आबि कऽ द्वारपाल के सूचना देलखिन, राजा के पता चललनि, राजा दौड़ गेलखिन, ब्राह्मणगण सबके संग लऽ के आरती उतारैत विश्वामित्र जी महाराज के हिनका अपन सिंहासन पर बैसेलखिन। चरण पखारी कीन अति पूजा, मौसम आज धन्य नहीं दूजा। हमर कतेक जीवन के भाग्य है जहाँ सनक महात्मा जी के दर्शन भऽ रहल है, ओ घर धन्य भऽ जाइ छै महाराज, जे घर में ब्राह्मण के अतिथि के संत और भक्त जखन अबै छथिन हुनकर चरण धोल जाइ छै। स्कंद पुराण में कहै छै न विप्रपादोदक कर्दमानी, ओ घर घर नहीं जे आंगन में घर में ब्राह्मण के चरण धो के ओ जल हरायल गेल, ओ आंगन आंगन नहीं जत हवन के धुआं पूरा घर में नहीं गेल। हवन के जे आहुति जखन देल जाइ छै तखन अग्नि प्रकट होइ छथिन आ ओकर सुगंध वातावरण यदि घर में नहि, जे आंगन में हवन नहि भेल ओ आंगन आंगन नहि, आ जे आंगन में ब्राह्मण भोजन कऽ के आहा नहि केलनि, आहा गदगद, ओ कहलखिन आंगन आंगन नहि भेल। ई तीन टा काज जे आंगन में, आ चारिम जे आंगन में वेद ध्वनि नहि भेल ओ आंगन आंगन नहि भेल। न विप्रपादोदक कर्दमानी, कर्दम मने तऽ कीचड़ होइ छै यौ, लेकिन केहन कीचड़? कहलखिन ब्राह्मण के संत के चरण धो के यदि थाल भऽ गेल अंगना में तो आंगन आंगन भऽ गेल। ओहिमे कमल फूल प्रकट हेतै, कमल मने कमल नयन भगवान ओहि आंगन में आबि जाइ छथिन। अनेक भांति भोजन करेलखिन, चारू पुत्र के बजा के दर्शन करेलखिन, चारू गोटे प्रणाम केलखिन। राधे कनी को कंट्रोल करो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। पुनि चरणनी मेले सुत चारी, राम देख मुनि देह बिसारी। राम जी के जखन दर्शन भेलनि तो समाधि लागि गेलनि। जे यज्ञ करैत रही जिनकर प्राप्ति करे के लेल, ओहि यज्ञ नारायण भगवान हमरा दर्शन दऽ देलनि। यज्ञ किनका लेल होइ छै? जगदीश के लेल होइ छै। यज्ञ करे वाला के छथिन? जगदीश छथिन। तैं जखन कखनो यज्ञ होय तऽ जरूर जाय दर्शन करे के लेल, यज्ञ के परिक्रमा करी, यज्ञ में सहयोग करी। अनेक प्रकार से महाराज हिनकर सेवा पूजा कयल गेलै। दशरथ जी महाराज से कुशल क्षेम पूछलखिन। शास्त्र कहै छथिन जे कुशल क्षेम अपना से पैघ व्यक्ति के नहीं पूछबाक चाही। अवस्था में यदि छोट छी तो अपना से पैघ जना गुरु जी के ई नहीं कहबनि की गुरु जी ठीक छियै, ई भेलै धूर्तता चेलाक, अशिष्टता भेलै चेलाक। गुरु जी हमर सबके कुशल क्षेम पूछते जे चेला कहू ठीक छी, गुरु जी के तऽ जाके केवल प्रणाम कऽ के हाथ जोड़ि लेबनि, आब आगू गुरु जी पूछथिन। आइ काल्हि उल्टा भऽ गेलै हँ, आयुमे जे छोट होइ छै से अपना से पैघ से पूछे कहू कक्का बढ़िया, ई हाल चाल। शास्त्र कहै छथिन ई उचित नहि है। अपना से पैघ व्यक्ति कुशल क्षेम नहि पूछल जाइ छै। अपना से पैघ व्यक्ति तऽ केवल जाके चरण में पैर रहियो भाई, अपन कुशल क्षेम सबटा सुना देता, आज्ञा के पालन करियो, अपन सब बात कहि देता। आइ काल्हि एकटा इहो समस्या छै, नहि पुछबनि तऽ सेहो समस्या छै, हमरा पुछबे नहि केलक सेहो समस्या छै, हमरा एको बेर नहि पुछलक। शास्त्रक बात अलग छै। विश्वामित्र जी महाराज पूछै छथिन कहू दशरथ जी अहाँके रणिवास सब कुशल से छथि, अहाँके राजकाज बढ़िया से चलि रहल है, अहाँके मंत्री तंत्री संत्री अनुकूल है, अहाँके राजकोष सुरक्षित अछि कि नहि, सबटा हालचाल पूछा। सरकार अहाँके आशीर्वाद से सब कुशल मंगल छै, अहाँ आबि गेलियै आब तऽ आओर कुशल मंगल भऽ गेल। अहाँके कोन कारण से आगमन भेल से हमरा कहू, कियाकि अहाँ सनक याज्ञिक महात्मा यज्ञ करे वाला फुर्सते नहि भऽ सकै, यज्ञ करे वाला महात्मा के फुर्सत कतऽ से? अहाँके दर्शन केना हमरा भेलै से हमरा कहू, अहाँ जे आज्ञा करबै से तुरंत ओकरा पूरा करबै हम। विश्वामित्र जी महाराज सोचलथि जजमान एकदम प्रसन्न छथि, अखने कहि देबाक चाही कहीं मोन बदलि नहि जाय। असुर समूह सतावहि मोहि, मैं जाचन आयो नृप तोही। हे राजा हम अहाँके परीक्षा ले लेलहुँ, जाचन याचना करे लेलहुँ। राक्षस के समूह हमरा बड़ा कष्ट दैए, यज्ञ नहि हेबऽ दैए, अहाँ कनि हमर सहायता करितहुँ। कहलखिन बाजू की सहायता करी, चतुरंगनी सेना दऽ दी या हमही संगे चली? कहलखिन ई सबसँ काज चलैवला नहि है, ओ यज्ञ थोड़े हेतै, यज्ञ हुरदंग भऽ जेतै ओतऽ जाके। यज्ञमे जखने बेसी आचार प्रचार प्रसार हेतै तऽ यज्ञके जे महिमा छै से धीरे धीरे धूमिल भऽ जाइ छै महाराज। यज्ञ लगमे जाके देखियौ अहाँ, पंडीजी के प्रवेशे नहि होइत रहै छै, एहि तरह भऽ जाइ छै सिस्टम। यज्ञ तऽ छियै महाराज शांति के लेल, ओतऽ यदि अशांति है भरि दिन अनाउंसे होइत रहो, सोना के गहना बचा के राखब, पर्स अपन नुका के राखब, आइए 30,000 हरेले आइ भेलै, भोर से लऽ के 40 टा सोना के चेन हरा गेलै एखन तक, आइ अनाउंस होइत रहै, आइयो गेल रही। बोर। हँ, आ देखियौ, आब एतेक नहि कहब, लेकिन ई सुनलियै एहि तरहक बात भऽ जाइ छै महाराज। उमर मौत के कुआं हुरहुरा रहल है, उमर अहाँके ओ ट्रेन चलि रहल छै हुर हुर, उमर डिस्को डांस वाला ओ झूला चलि रहल है हुर हुर, सब अलग अलग अपन अपना ताल में है। उमर रामलीला भऽ रहल है, ओ अपन ताल ठोकि रहल है, उमर अहाँके इमहर अनाउंस भऽ रहल है अलग। अशांति होइ छै कि नहि? विश्वामित्र जी महाराज से कहै छथिन, अहाँ यदि सेना हमरा दऽ देब, ओकरे हम व्यवस्था करैत करैत थाकि जायब है, यज्ञ पर तहन ध्यान कतऽ से रहत? तैं हमरा काज एहन कऽ दिअ, यज्ञ के शांतियो भग्न नहि होय, हमर यज्ञो पूर्ण भऽ जाय। केना हेतै सरकार? तऽ कहलखिन, देहु भूपि मन हर सीता, तजहु मोह अज्ञान, धर्म सुजस प्रभु तुमह को, इन कह अति कल्याण। अनुज समेत देहु रघुनाथा, निश्चर वध में होब सनाथा। केवल राम जी हमरा दऽ दिया, लक्ष्मण जी दऽ दिया, सबटा काज भऽ जेतै। ई सुनि देरी दशरथ जी महाराज कंपायमान भऽ कऽ धरती पर खसि पड़ला। सुनी राजा अति अप्रिय बानी, अहो सिया राम। सुनी राजा अति प्रिय बानी, आहो सिया राम। हृदय कंप मुख दुति कोमलानी, अहो सिया राम। हृदय कंप आहो सिया राम। चौथे पन पायौ सुत चारी, चौथे पन पायौ सुत चारी, विप्र बचन नहीं जय हो कहूँ बिचारी, विप्र बचन कहूँ बिचारी। सब सुत प्रिय मोहे प्राण की नाई, सब सुत प्रिय मोहे प्राण की नाई। राम देत नहीं बनय गोसाई, राम देत नहीं बनत गोसाई। दशरथ जी के बड़ कष्ट भेलनि ई बात सुनि के, जे राम जी हमरा दऽ दिअ। कहलखिन, प्राण मांगू, प्राण दै लए तैयार छी। मांगहु भूमि धेनु धन कोसा, सर्वस देव आज सहरोसा। यदि अहाँ कही थी संपूर्ण धरती, संपूर्ण गैया, संपूर्ण धन, संपूर्ण खजाना अहाँके हम इंक दऽ दी, यदि कही तऽ प्राण दऽ दी अहाँके, लेकिन राम हमरा से नहि मांगू। चारू बेटा प्राण से बेसी प्रिय छथि हमरा, लेकिन राम जी तऽ प्राणों से अधिक प्रिय छथि। राम देत नहीं बनत गोसाई। यदि शत्रुघ्न कही तऽ दऽ देब, भरत जी कही तऽ दऽ देब, लक्ष्मण जी कही तऽ दऽ देब, लेकिन राम जी नहि दऽ सकै छी। राम जी हमर प्राण छियै। चारिम अवस्था में जे बेटा के प्राप्त केलहुँ, 60,000 वर्षक औरदा भऽ गेल। 60,000 वर्ष सामान्य भेलै औरदा? त्रेताक आयु छियै ने, हरेक युग के आयु अलग अलग होइ छै। कलयुग के आयु 100 वर्षक छै, महाआयु। बड बेसी यदि पुण्यात्मा हेता तऽ 110 वर्ष, 120 वर्ष, 150 वर्ष, 200 वर्ष ऋषि मुनि महात्मा, सामान्य व्यक्ति नहीं जी सकैए। और द्वापर के जे आयु रहे से दीर्घ आयु रहे 1000 वर्षक, त्रेता के आयु रहे 10,000 वर्षक, और सतयुग के आयु रहे 1 लाख वर्षक। ई एहि तरह आयु के गणना रहे। तऽ धर्मात्मा ततेक रहथिन दशरथ जी महाराज जे हिनका आयु कतेक रहनि पता है? 63,000 वर्षक आयु रहे, 62,000 वर्षक आयु रहनि हिनकर पूर्ण आयु। लेकिन ई 60,000 वर्षक बादे हिनकर राम जी गेलखिन जंगल, देहांत भऽ गेलनि, तऽ 2000 वर्षक आयु बचि गेलै। ई 2000 वर्षक आयु राम जी के भोग करऽ पड़लनि बादमे। पिताक कैल धर्म, पिताक कैल पाप, पिताक जे चीज अर्जित छै से पुत्र के भोग करऽ पड़ै छै। यदि आयु बचि जेतै तऽ बेटाके भोग करऽ पड़तनि, धर्म बचि जेतनि तऽ बेटाके भोग करऽ पड़तनि, पापो बचि जेतै महाराज तऽ ओ बेटाके भोग करऽ पड़तै। सम्पत्ति लेबै अहाँ, सम्पत्ति लेबै हम, धर्म कर्म आयु पाप के लेतै से कहू, ई परंपरा छै। ताहि दुआरे उन षोडश वर्षो में रामो राजीव लोचन, केवल 15 सालक अवस्था हमर राम जी के छै। उन षोडश वर्षो में, उन षोडश वर्ष मने 15 वर्षक अवस्था छै राम जी के। ओहि 15 साल के अवस्था में कतौ महाराज भयानक कह निश्चरती घोर कठोरा, कह श्यामल मृदुगात किशोरा। हमर किशोर, हमर कोमल बच्चा केना युद्ध करतै से हमरा कहू। विश्वामित्र जी कहलखिन हँ राम जी के नहि चिन्है छी। वशिष्ठ जी कनि बुझाउ अपना चेला के, ई राम जी के ई 15 सालक बुझै छथिन, कनि बुझाउ हिनका एकांत में लऽ जाके। यदि नहि बुझै छथिन तखन बाद में हमरा ढंग से बुझबऽ पड़त, हम नहि चाहै छी ढंग से बुझेबियन हिनका, नहि तऽ हमरा मना करे वाला जगत में केओ बचल नहि। विश्वामित्र जी महाराज कहै छथिन। वशिष्ठ जी बुझलखिन जे कहीं यदि क्रोध नहि आबि जाए, तुरंत गट्टा पकड़ कऽ लऽ गेलखिन एकांत में। अहम वेदमी महात्मानम राम सत्य पराक्रम। अहाँ बिसरि गेलियै राम जी के छिया? राम जी जगत के स्वामी छिया। तैं एकदम निर्विरोध प्रेम पूर्वक राम जी के सौंप दियौ, नहीं से घाटा नहीं, एक लगाओ चार पाओ। अहाँ दऽ के तऽ देखियौ भाई, एकटा देबनि और ई एकदम 4टा लऽ के एतै, चिंता नहि करबाक छै। तखन आबि कऽ हाथ जोड़ि कऽ बड़ा प्रेम पूर्वक अति आदर दौ तनय बुलाए, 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 हृदय लाए बहु भांति सिखाए, हृदय लाए बहु भांति सिखाए, मेरे प्राणनाथ सुत दो, मेरे प्राणनाथ सुत दो, तुम मुनि पिता आन नहीं को, मुनि पिता आन नहीं को, चले जात मुनि दिन दिखाई, चले जात मुनि दिन दिखाई, सुनि ताड़का क्रोध धरि आई, सुनि ताड़का क्रोध धरि आई, सुनि ताड़का क्रोध करि आई, सुनि ताड़का क्रोध कर आई, एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, दीन जानते ही निज पद दीना, दीन जानते निज पद दीना, तब ऋषि निज नातै जी चीनी, निज नाते नहीं चीनी, विद्या निधि कहु विद्या दीनी, विद्या निधि कहु विद्या दीनी, प्रात कहा मुनि सन रघुराई, प्रात कहा मुनि सन रघुराई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, निर्भय यज्ञ करहु तुम भाई। हृदय से लगा के प्रेम पूर्वक अत्यंत आदर पूर्वक दोनों बेटा सौंप दिलखिन। हे गुरुजी महाराज, ऐसे हमर दोनों बेटा के पिता अहीं छियनि, अहाँ अपन पुत्र जकाँ हिनकर लालन पालन पोषण करबै, हम अपन प्राण के टुकड़ा अहाँके सौंप रहल छी। भगवान विदा भेलखिन। विश्वामित्र जी महाराज गदगद भऽ के विदा होइ छथि। रास्ता में जे जे गाम नगर पड़ै छनि तकर इतिहास सुनबै छथिन। तारका राक्षसी के वृत्तांत सुनेलखिन। सुकेतु नामक यक्ष के पत्नी ताड़का अगस्त ऋषि के श्राप से राक्षसी भऽ गेलखिन। ई रावण के नानी छथिन। के छथिन? रावण के नानी छथिन ताड़का। तखन ने मामा भेलखिन मारीच। मामा मारीच तऽ मामा के माय के भेलखिन? नानी भेलखिन। नानी एलखिन दौड़ल हाहाकार करैत। भगवान संकोच में पड़ि गेलथि। हमर तऽ प्रतिज्ञा स्त्री पर हाथ नहीं उठायब, केना स्त्री के मारियन हम तऽ मर्यादा पुरुषोत्तम छी। विश्वामित्र जी कहलखिन अहाँ कि स्त्री लगैए, ये देखियौ तऽ ई हजारों महात्मा के खा पी के पेट में पचा देलकै, यहाँ के स्त्रगण लागि रहल है। गो ब्राह्मण हितार्थाय जही दुष्टाम पराक्रमाम, वाल्मीकि रामायण में लिखल छै। गो ब्राह्मण के रक्षा करे ले सबसे पहले किनकर रक्षा हुए? गैया के रक्षा हुए। यदि गाय के रक्षा नहीं हेतै तो समाजक रक्षा नहीं हेतै। ताहि दुआरे गौ माता के संरक्षण बहुत आवश्यक छै महाराज। गाय जरूर संरक्षण हेबाक चाही। तो गो ब्राह्मण हितार्थाय, दोसर नंबर देलखिन ब्राह्मण के रक्षा। यदि ब्राह्मणक रक्षा हेतनि तऽ क्षत्रिय वैश्य शूद्र के रक्षा अपने आप भऽ जेतै। यदि ब्राह्मण सुधरि जेता तऽ क्षत्रिय वैश्य शूद्र सुधरले छै, आ यदि ब्राह्मण गड़बड़ा गेलै तऽ तीनू जाति निचुलका गड़बड़ा जेतै महाराज। तैं ब्राह्मण के अति संस्कारी हेबाक चाही, अति धर्मात्मा हेबाक चाही, अति विद्या विनय से संपन्न हेबाक चाही। ताहि दुआरे दुएटा शब्द कहलखिन, गो ब्राह्मण हितार्थाय, जही मार दियो। अब गुरु जी के आदेश से भगवान बाण चला दिलखिन, तारका राक्षसी मारल गेल, भगवान विमान बजा के पर बैसा के साकेत धाम विदा कर दिलखिन। तुरंत जे माँ के गद्दी देबाक चाही से गद्दी तारका के दिलखिन। इमर यज्ञ के भगवान रखवाली करै छथि। प्रात कहा मुनि सन रघुराई, भोरे भोर कहलखिन महात्मा जी अब यज्ञ प्रारंभ कयल जाय। विश्वामित्र जी समस्त अस्त्र शस्त्र प्रदान कऽ दिलखिन भगवान के। एहन विद्या दिलखिन है जे भगवान के कहियो भूख नहीं लगे छै। एहन विद्या दिलखिन है जे भगवान के मोछ दाढ़ी बढ़े नहीं छै। एहन विद्या दिलखिन है जे भगवान के नींद नहीं लगे छै। और एहन विद्या दिलखिन है जे भगवान सब दिन 14 साल के रहे छै, 15 साल के भगवान के एज रहे छै। भगवान भले 13,000 वर्ष तक राज्य कले, लेकिन भगवान के जे मुंह रहन, भगवान के जे स्वरूप रहन से केहन रहे तो 15 सालक जवान सनक। भगवान के स्वरूप नहीं बदलै छै। जानकी जी सब दिन 9 साल के रहै छथिन, 9 साल से 10 साल के नहीं होइ छथिन, भले लाखों करोड़ों वर्ष के। यदि राम जी के 13,000 वर्षक उर्दा भेलनि तो हुनको तो 11,000 वर्ष भेबे केलनि ने, कि नहीं भेलनि से कहू। लेकिन 9 साल से ऊपर नहीं होइ छै। हनुमान जी महाराज के स्वरूप केहन रहै छनि, हनुमान जी 14 साल से 15 साल में प्रवेश नहीं करै छै। 14 बरस के वीर हनुमान जखन पंघैत चलै छै अहाँके तऽ महात्मा जी सब गीत गबै छथिन, 14 बरस के वीर हनुमान। 14 साल के हनुमान जी महाराज रहै छै। हनुमान जी महाराज बूढ़ नहीं होइ छै। भले अहाँ सीरियल में देख लियौ जे हुनकर केस पका देलकनि, दाढ़ी पाकल वाला लगा देलकनि, लेकिन ई सब बात नहीं होइ छै। भगवान यज्ञ के रखवारी करै छथिन। 7 दिन 7 राति तक भगवान ने भोजन केलथि, नहि सुतलथि, आ नहि भगवान रेस्ट केलथि, नहि पैर मोड़लथि। 7 दिन 7 राति तक धनुष बाण तनने रहलखिन। 8म दिन मारीच और सुबाहु आक्रमण कऽ देलकै महाराज। 60 करोड़ सेना लेने बक्सर पर आक्रमण केलकै। भगवान एके बाण में सुबाहु के वध कऽ देलखिन। मानव अस्त्र के संधान कऽ के मारीच के सीधे जाके लंका में खसा देलखिन, कियाकि आगू काज करेबाक रहनि भगवान। और बचल खुचल 60 करोड़ सेना के लक्ष्मण जी अग्निबाण के संधान कऽ के आकाशे में जरा देलखिन। अब कहीं ओकर देह के राख नीचा नहीं खसे, तैं पवन अस्त्र के प्रयोग कऽ के वायव्य अस्त्र सबटा के हवा से उड़िया के गंगा जी में भसा देलखिन। भगवान कहलखिन ई की केलिए अहाँ? अग्नि अस्त्र से जरा दिलिए, वायव्य अस्त्र से भगा दिलिए, एतऽ से गंगा जी में खसा दिलिए। लक्ष्मण जी कहलखिन अहीं तऽ कहै छियै जकर अंत काल में 10 दिन का भीतर जकर शरीर के अस्थि भस्म गंगा जी में चलि जाइ छै ओकरा धाम भेट जाइ छै। तैं सबटा के किया ने दुर्गति होइतै, सबके भगवान परम पद दऽ देलखिन। 60 करोड़ राक्षस के भगवान परम पद दऽ देलखिन। एहन भगवान दयालु कृपालु छथि। भगवान विश्वामित्र जी के आश्रम में सुखपूर्वक निवास करै छथि। काल्हि भगवान मिथिलापुरी के यात्रा करथिन। काल्हि भगवान के विवाह उत्सव बड़ा धूमधाम से सब गोटे मनायब। आइ 4 दिन छै ने, चारिमे ने, काल्हि 5म तऽ पंचमी कऽ देबै, विवाह पंचमी। काल्हि भगवान के बड़ा धूमधाम से सब गोटे मनायब। तऽ बरियाती सरियाती जकाँ एबै सब गोटे, हाँ ढंग से। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। और सब गोटे ठाढ़ भऽ कऽ भगवान के आरती के दर्शन, सब गोटे प्रसाद आरती सब गोटे लऽ लेब। और सब गोटे हाथ पैर मोड़ि लिअ, ठाढ़ हो, सोच करू, मोरू नहीं, सोचू, सोच करू। सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम, सीता रघुकुल राघव राजा राम रघु आ सीता सीता राम जय सीता राम। हे राजा राम तेरी आरती गाऊं। ओ हे राजा राम तेरी आरती गाऊं। ओ हे सीता राम तेरी आरती गाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं। आरती गाओ प्यारे आपको मनाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों में शीस झुकाऊं। ओ इन चरणों में शीश झुकाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। कनक सिंहासन राजत जोरी, कनक सिंहासन सिंहासन राजत जोरी, दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। यह छवि अपने मन में समा। यह छवि अपने मन में समाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे सीता राम तेरी आरती गाऊं। हे हे सीता सीता राम तेरी आरती गाऊं। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण Song with the bass drop. Radhe Radhe Shyam Radhe Shyam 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 Radhe Radhe. Radhe Krishna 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 Radhe Radhe, Radhe Shyam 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 Radhe Radhe. Radhe Krishna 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 Radhe Radhe, Radhe Shyam Radhe Shyam. हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राधे श्याम तेरी आरती गाऊं। हे राधे श्याम तेरी आरती गाऊं। हरि ओम। माइक दियो ना बुआ। हरि ओम। जगेन जगमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्या सन्नतेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ शिवन्तिकावकुलच पकपाचलब्जे गजाति करवे ररसाल पुष्पै विल्वा प्रवाल तुलसे दलमञ्जरे वेश त्वां पूजयामि जगदे स्वर में प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वरा, गृहाण परमेश्वरी। ॐ हेष मंत्र पुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवताः सहितां श्रीशांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री सीतारामचंद्राय नमः। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला हे। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला हे। कनियो किछु छओ पाँच ने जानथि, कनियो किछु छओ पाँच ने, कनियो किछु छओ पाँच ने जानथि, जन्मक छथि सहडोला। कनियो किछु छओ पाँच ने जानथि, जन्मक छथि सहडोला हे। भंगिया हमर परम भोला, भोला छथि बम भोला हे। भंगिया हमर परम भोला। छप्पन भोग मनहु नहीं भावे, छप्पन भोग मनहु नहीं भावे, भावनि भांगक गोला, भावनि भांगक गोला हे। नंदी साजी अहर निस घूमति, नंदी साजी अहर निस घूमति, नहीं चाहनी डोला है। नंदी साजी अहर निस घूम, नहीं चाहनी डोला है। कनियो किछु छओ पाँच ने जान, कनियो किछु छओ पाँच ने, कनियो किछु छओ पाँच ने जानथि, जन्मक छथि सरडोला हे। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला हे। भंगिया हमर परम भोला। मासा के तोला है। गाल बजौलक से सब किछु से, गाल बजौलक से सब किछु से, पौलक बनी बम भोला है। गाल बजौलक से सब किछु से, पौलक बनी मुँह बोला है। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला है। भंगिया हमर परम भोला छथि। कहथि जलद, कहथि जलद सुनु हे माँ गिरिजा, हमरो अपने टोला है। कहथि जलद सुनु हे माँ गिरिजा, हमरो अपने टोला है। आनी बसाबी सुनब जाही सँ, आनी बसाबी सुनी जाही सँ, पानी शिवक अमोला है। बादी बसाबी सुनब जाही सँ, पानी शिवक अमोला है। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला है। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला है। भंगिया हमर परम भोला छथि, भोला छथि बम भोला है।